शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला है, हरि दर्श कराने वाला है, हरि दर्श कराने वाला, हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी ये दुख हरनी, ये सुख करनी ये दुख हरनी, श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती, श्री भागवत भगवान की है आरती। ये मधुर बोल भव फंद खोल, सन्मार्ग दिखाने वाला है, बिगड़ी को बनाने वाला है, बिगड़ी को, हाँ बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही घन श्याम यही, श्री राम यही घन श्याम यही, श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती, भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तार। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा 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 राधे राधे श्याम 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 राधे। बोल हरि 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 बोल हरि। निताय गौर हरि हरि। श्री सदगुरुदेव भगवान की जय हो। हरिः ॐ। जगेन जगमय जन्तदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचन्दजत्र पूर्वे स्वाद्याः सन्ति देवाः। हरिः ॐ। ॐ सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जै पुन्नागजातिकरवीररसालपुष्पै बिल्वप्रवालतुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहान् परमेश्वर, गृहान् परमेश्वरी। ॐ हे मन्त्रपुष्पाञ्जलिः समर्पयामि। ॐ श्री साङ्गसायुध सवाहन सपरिवार भगवती श्री राधा कृष्णाभ्यां नमः। ॐ श्री पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। राधे, जय श्री राधे श्याम। राधे, जय श्री राधे श्याम। राधे, जय श्री राधे श्याम। राधे राधे, जय श्री राधे श्याम। राधे राधे, राधे, जय श्री राधे। राधे। जय श्री राधे श्याम। राधे। राधे। जय श्री राधे श्याम। राधे। हल्का पीछा करिए, केसर बलम को पाछो करियो हल्का। राधे। जय श्री राधे श्याम। हरि ओम तत्सत्। ओम नमः परमहंसा स्वादित चरण कमल चिन्ह मकरंदाय भक्त जनमानस निवासा श्री कृष्ण चंद्राय। फर्स्ट वॉल्यूम फर्स्ट फर्स्ट। ओम ध्येयं सदा परिभवगणमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश सुख सौनक भीष्म दालव्याण रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादि पुण्यानिमान परम भागवता नमः। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपम निज भावयुक्तम योगीन्द्रमीड्यं भवरोग वैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर्नाम बपु एक, इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी मैं राधे जू को दास, जन्म जन्म वही दीजियो श्री युगल चरण को आस। जय जय श्री राधा रमण जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु जय जय माखन चोर। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी मैं राधे जो को दास, जन्म जन्म मही दीजियो श्री युगल चरण को वास। जन्माद्यस्य तोन्वयादितरतश्चार्थे सुभिज्ञ स्वराट, तेने ब्रह्म हृदय आदि कवये मुह्यन्ति यत् सूरयः। तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा, धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। धर्मः प्रोजितकैतवोऽत्र परमो निर्मत्सराणां सतां वेद्यं वास्तवमत्स्त्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनम्। श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परेरीश्वरः सद्यो हृद्यवरुध्यते कृत्वे शुश्रूषुभेस्तत्क्षणात्। बर्हापीडं नटवरवपुः कर्णयोः कर्णिकारं बिभ्रद्वासः कनककपिशं वैजयन्तीं च मालाम्। रन्ध्रान् वेणोरधरसुधया पूरयन् गोपवृन्दैः बृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशद् गीतकीर्तिः। श्री राधा मेरी मातु है, पिता मेरो घनश्याम, इन दो के चरणन में कोटि कोटि प्रणाम। वर्णानामर्थ संघानां रसानां छन्दसामपि मंगलानां च कर्तारो वन्दे वाणी विनायको। भवानी शंकरो वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणो, याभ्यां विणा न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमेश्वरम्। आत्मा तुम गिरिजामति सहचराः प्राणः शरीरं गृहं, पूजा ते विषयोपभोग रचना निद्रा समाधि स्थितिः। संचारः पदयो प्रदक्षिण विधि स्तोत्राणि सर्वा गिरो, यद्यत् कर्म करोमि तत्तदखिलं शंभो तवाराधनम्। करचरण कृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं, विहितमविहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारि, बरनो रघुवर विमल जसु जो दायक फलचार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बलवद विद्या देहु महि हरहु कलेस विकार। सिय राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जोग पानी। खड्गं चक्र गदे सुचाप परिघान शूलं भुसुंडिं शिरः, शंखं संदधतीं करे स्त्रीणयनां सर्वांगभूषावृतम्। नीलास्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां। जामस्तोत्सपिते हरो कमलजो हन्तुं मधुं कैटवम्। जय राधे श्री राधे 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 प्रिया प्रिया। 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 जय राधे घन श्याम राधे, जय राधे घन श्याम राधे। जय राधे घन श्याम राधे, जय राधे घन श्याम राधे। जय राधे श्री राधे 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 प्रिया प्रिया। जय राधे श्री राधे, राधे राधे प्रिया प्रिया। हरि बोल। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास। जन्म जन्म मोहि दीजियो वृंदावन को वास। जन्म जन्म मोहि दीजियो वृंदावन को बार। जय राधे श्री राधे, राधे राधे प्रिया प्रिया। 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 राधे कृष्णा राधे कृष्णा, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा, हरि बोल। कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे। हरि बोल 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 हरि हरि बोल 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 बोल हरि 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 बोल। बोल प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। आज के आनंद की जय हो। जय जय श्री राधे। श्याम नाम महाराज की जय। जय जय श्री राधे। श्याम नाम महाराज की जय। जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्त वांछा कल्पतरु। फर्स्ट के कनि कम कर दियौ, हल्का। भक्त वत्सल, शरणागत वत्सल, दीन बंधु, कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव, परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान, भागवत भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करैत समुपस्थित समस्त श्रोतावृंद, भक्तिमती मातृशक्ति सब गोटे के व्यासपीठ से बारंबार अभिनंदन, सब गोटे के वंदन, हृदयस्थ भगवान के बारंबार वंदन करैत आए भागवत कथा के छठम दिन, षष्ठम दिवस महा सब गोटे प्रवेश कर रहल छी। काल्हि रात्रि में सब गोटे बड़ा धूमधाम से अखिल ब्रह्मांड के नायक परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा भरणालय भगवान सच्चिदानंद गणस्वरूप श्री बालकृष्ण लाल के बांके बिहारी सरकार के जन्म उत्सव सब गोटे बधैया धूमधाम से मनेलहुँ। नंद बाबा के आंगन में सुखदेव जी महाराज कहै छथिन, नंदस्तु आत्मज उत्पन्ने जाता आह्लादो महामना। नंद बाबा के बहुत आनंद भेलनि जीवन में। पुत्र के जन्म के कारण नहीं भेलनि, साक्षात आनंद हुनका आंगन में एलखिन तै आनंद भऽ रहल छै। जाता आह्लादो महामना आहूय विप्राण वेद ज्ञान। वैदिक ब्राह्मण सबके बजेलखिन हन। वैदिक ब्राह्मण सब सब गोटे आबि के स्वस्ति वाचन करऽ लगलखिन। हरि ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। हरि ओम इत्यादि वैदिक मंत्र से वेदज्ञ ब्राह्मण सब स्वस्ति वाचन कला। जात कर्मात्मजस्य वै, नंद बाबा अपन लल्ला के जात कर्म संस्कार केलथि। बच्चा के जन्म जखन होइ छै तखन जे कर्म कयल जाइ छै ओकर ओहि कर्म के नाम छै जात कर्म संस्कार। कियाकि बच्चा के संस्कृत में जातक कहल जाइ छै। जातक मने बच्चा, तऽ जात कर्म संस्कार। बच्चा के जन्म भेलै हँ तऽ ओहि काल में जे कर्म होइ छै ओहि संस्कार के नाम छै जात कर्म संस्कार। भारत में 16 टा संस्कार देल जाइ छै बच्चा के शास्त्र के अनुसार। ये भले अब देल जाइत हो या नहीं हो अलग बात छै, लेकिन शास्त्र कहै छथिन जे बच्चा के 16 टा संस्कार, मने एकटा पुरुष के 16 टा संस्कार होइ छै। खास कऽ के ब्राह्मण में 16 टा संस्कार देल जाइ छै। जखन बच्चा प्रथम दिन कोख में अबै छथिन ओकर नाम छै गर्भाधान संस्कार। जेना खेत में जाके बिया बाग के लिए बीजारोपण भेलै, तहिना गर्भ में जखन शिशु अबै छै, प्रथमम कललम तो एक रात्रेण, एक राति में बच्चा कते टा के होइ छै तऽ जेना शरीर में फुंसी भऽ जाइ छै लोकके, एते टा के बच्चा पेट में अबै छै। कललम तो एक रात्रेण पंचरात्रेण बुद बुदम, 5 राति जखन बच्चा के पेट में होइ छै तखन बुलबुला जकाँ बच्चा। दशाहेन तु करकंधु, 10 राति जखन होइ छै तऽ बेर के फल के समान बच्चा होइ छै। मासेण तो शिरोद्वाभ्याम, 1 महीना जखन होइ छै बच्चा के तऽ सबसे पहिले माथा प्रकट होइ छै माँ के कोख में। तऽ पहिलुक दिन जे बच्चा एलै गर्भाधान संस्कार ओहो शुभ मुहूर्त में पहिले प्राचीन काल में पूजा पाठ कऽ के होइ छलै। ओहि संस्कार के नाम छै गर्भाधान संस्कार। ओहिके बाद होइ छै 3 महीना पर में पुंसवन संस्कार। बच्चा पेट में 3 महीना के भऽ गेल तऽ घर में पूजा पाठ कऽ लिअ। पुंसवन संस्कार की छियै तऽ गर्भस्थ शिशु और गर्भवती नारी के सुरक्षा के लेल देवता के आराधना कयल जाइ छै। ओहि संस्कार के नाम छै पुंसवन। आ जखन 6 महीना के फेर हेतै तखन जे संस्कार हेतै ओहि संस्कार के नाम छै सीमंतोन्नयन संस्कार। आ बच्चा जन्म लऽ लेलकै तऽ जात कर्म संस्कार। जात कर्म संस्कार के बाद होइ छै जखन प्रसूति घर से बाहर निकलते, कहै छै लोक प्रसूति, संस्कृत में होइ छै प्रसूतिकागार। प्रसूति जखन बच्चा के लऽ के बाहर निकलथिन ओहि घर से, ओकरो दिन होइ छै, कोनो दिन में नहि निकल जेतै बच्चा के लऽ। ओहि संस्कार के नाम छै निष्क्रमण संस्कार। आ बच्चा धीरे धीरे पैघ भेलै, जखन ओ बच्चा 6 महीना के हेतै तखन हेतै अन्नप्राशन संस्कार। 6 महीना के बाद, 6 महीना के बादे प्रायः दांत होइ छै। 6 महीना के भीतर अगर बच्चा के दांत भऽ जाए तो ओकर शांति करेबाक चाही पंडित के बजा के, नहीं तो ग्रह गोचर प्रकट भऽ जाइ छै। 6 महीना के बाद अन्नप्राशन संस्कार भेलै। एहि तरह धीरे धीरे संस्कार बच्चा के देल जाइ छै। तऽ नंद बाबा की केलथि तऽ जात कर्म संस्कार करवेलथि। कार्यामास विधिवत पितृ देवार्चनम तथा विधान पूर्वक, ई नहि कहुना के फूल खोटि खोटि के कऽ लिअ से नहि, विधान पूर्वक पितर और देवता के संस्कार केलथि। कियाकि देवता और पितर के कृपा से वंश के वृद्धि होइ छै। जीवन में उपनयन मूड़न विवाह के जे संजोग हमरा अहाँके प्राप्त होइए ओ जाबे देवता और पितर कृपा नहि करते ताबे नहि प्राप्त हैत। ताहि दुआरे हुनकर कर्म में त्रुटि नहि हेबाक चाही। तऽ रसगुल्ला लालमोहन हजारक हजार फेकल जाइए लेकिन पितर कर्म बढ़िया से नहीं है, देवता के पूजा पाठ दुबे नहीं है, केरे पात नहीं है, कुसे नहीं है, इतनी में चला दियो। क्या ने परिश्रम करबे, 5 दिन पहले से संगठन करबे, कियाकि मुख्य काज तो वह न भेलै। भोज भात के लेल तो देलखिन 12 ब्राह्मणान भोजे, 12 टा ब्राह्मण खुआ लिअ तैयो, अहाँ उपनयन में 8 टा ब्राह्मण खुआ लिअ तैयो, श्राद्ध इत्यादि में लोग कहै छै 11 21 कऽ लिअ भऽ गेलै। लेकिन मुख्य कर्म भेल पहिले हुनकर आराधना सांगोपांग हुनकर पूजा पाठ इत्यादि से, ओहिमे कतौ त्रुटि नहि हेबाक चाही। तऽ नंदबा पहिले भोज नहि करऽ लगलै। नंदबा की केलखिन पहिले तऽ कहै छथिन कार्यामास विधिवत पितृदेवार्चनम तथा, देवता के पूजा पितर के कर्म, बच्चा के जन्म भेला पर में सेहो पितर के कर्म कयल जाइ छै, मूड़न भेला पर सेहो कयल जाइ छै, उपनयन भेला पर सेहो कयल जाइ छै, विवाह भेला पर सेहो कयल जाइ छै, या कोनो भी नीक काज अहाँके जीवन में नीक की सबटा तऽ नीके काज छै। श्राद्ध जे छियै ओ अंत्येष्टि संस्कार छियै, अंतिम संस्कार के नाम छियै श्राद्ध संस्कार, 16म संस्कार। अगर श्राद्ध कर्म नहि हेतै तऽ फेर पुनरावृत्ति केना हेतै? जीवन चक्र तऽ एहिना घूमैत रहै छै ने। तऽ श्राद्ध कोनो अधलाह चीज नहि छै, ओ अंत्येष्टि संस्कार 16म संस्कार छै। तऽ धेनुनाम न्युधे प्रादात विप्रेभ्य समलंकृते, नंद बाबा ब्राह्मण सबके वस्त्र दान केलथि, आभूषण देलखिन, गहना सोना चांदी हीरा जवाहरात के, 2 लाख गैया गोदान केलथि। धेनुनाम नियुते प्रादात, नियुत में नहीं छै 2 लाख, 2 लाख गैया गोदान केलथि। तिलाद्रीन सप्तरत्नोघ, तिल जौ गहूम धान दालि सब दलहन जे होइ छै ई सब 7 टा जे सतंजा कहै छियै सप्तधान्य, ई 7 टा अन्न के ढेरी लगा के, ढेरी मतलब पहाड़ दान केलखिन हँ, ई नहि कनी कनी के 2 किलो 1 किलो आधा किलो के नहि, बड़का बड़का ढेरी 2 मंजिल 3 मंजिल के ढेरी लगा देलखिन। और तै तरह महाराज दान केलथि। कालेन स्नान शौचाव्यम संस्कारे तब से जया, कहलखिन महाराज स्नान केला से शरीर पवित्र होइ छै, साबुन लगेला से कपड़ा के साफ केलहुँ, सर्फ देला से तऽ वस्त्र साफ भऽ जाइ छै, पवित्र भऽ जाइ छै। तहिना संस्कार भेला से गर्भ के शुद्धि होइ छै। माय के पेट में जे बच्चा 9 महीना रहले हैं तो ओ जे बाहर एले हैं से मलमूत्र के कुंड से सोनल एले हैं, ओकरा जीवन में संस्कार हेतै तखन ओकर वृद्धि हेतै। ठीक तहिना तपस्या केला से व्रत केला से इंद्रिय पवित्र भऽ जाइ छै, तैं व्रत करबाक चाही। खास कऽ के प्रयास करी सप्ताह में एक दिन शरीर के रेस्ट दिए। शरीर के ई मशीन छियै, एकरा जे हरदम झोंकनहिए रहबै तऽ शरीर के रेस्ट केना हेतै? ताहि दुआरे सप्ताह में देलखिन जे एक दिन अगर व्रतो अहाँ केलहुँ तऽ अहाँके नीक हैत शरीर के पवित्रता, नहीं तऽ कम से कम 15 दिन में, नहीं तऽ कम से कम मासों में एक दिन कम से कम एहि शरीर के विश्राम दियौ, शरीर के रेस्ट दियौ। कथी से? भोजन से, पानि पी के रहू, फल खा के रहि जाओ, दूधे टा पी के रहि जाओ। एक दिन जे हम हाँ व्रत कऽ लेबै ताहिसँ मरि नहि जायब। ई शरीर 43 दिन तक अन्न नहि खेतै तऽ नहि मरतै। एहि शरीर में एते प्राण छै, शास्त्र के। एक दिन रेस्ट दियौ, कम कऽ दियौ खुराक शरीर के। कहलखिन एहिसँ शरीर शुद्ध भऽ जाइ छै। यज्ञ केला से की होइ छै? यज्ञ केला से चारू वर्ण पवित्र होइ छै। दान केला से कहलखिन धन संपत्ति पवित्र होइ छै। और संतोष केला से कहलखिन मन पवित्र होइए। लेकिन आत्माके शुद्धि केना होइ छै? कहलखिन आत्माके शुद्धि भगवानके कथे सुनलासँ होइ छै महाराज। द्रव्याण्यात्मा आत्मविद्या, जखने ज्ञान प्राप्त है तखने ने आत्मा के शुद्धि हेतै, मन पवित्र हेतै, आत्मा शुद्ध हेतै। नंद बाबा एहि तरह खूब दान दान केलथि, खूब यज्ञ केलथि, पूजा पाठ केलथि। सौमंगल्य गिरो विप्रासूत मागध बंदिना। ई जे सुंदर अवसर रहे तो सब आबि गेलखिन हँ लला के देखे के लेल। देखियौ तऽ 80 साल के आयु में बाबा के बेटा भेलनि। चलू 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 देखे लए नंद बाबा के एहिठमा। बधाई हो नंद बाबा, बधाई हो, बधाई हो, बधाई हो। सब दौड़ दौड़ के आबऽ लगलखिन। ताहिमे सबसँ आगूमे के छथिन तऽ गाय काष्ठ झगुरणे दुर्धैर्यो दुन्दुभयो मुहु। ब्राह्मण सब, सूत, मागध, बंदीजन मंगलमय आशीर्वाद देबऽ लगलखिन। गायक सब गीत गाबऽ लगलै, भेरी दुंदुभी मृदंग सब बजायल जा लगलै महाराज। पूरा ब्रजमंडल के ध्वजा पताका से सुंदर बना देल गेलै। बंदनवार केरा के गाछ, बंदनवार पताका ध्वज सुंदर, गुलाब के जल से रोड के पवित्र कयल गेलै। गैया सबके, गौ माता सबके सेहो सुंदर सुंदर वस्त्र देल गेलनि और गाय बरद बच्चा सबके हल्दी तेल के लेप लगा देल गेलै महाराज। सुंदर सुंदर मोर पंख के मुकुट, फूल के हार, सुंदर सुंदर वस्त्र और जतेक गाय छथिन तिनकर रेशमी डोरी खोलि के सोना के जंजीर देलखिन आनंद बाबा। सोना के डोरी में गाय सब बान्हल छै। 1 करोड़ गैया छै, सोचियो अहाँ कतेक धन संपत्ति छै नंद बाबा के। गोपा समायु राजन नाणोपायण पाणय। जखन ग्वाल बाल सबके पता चललनि तो ओ सब सुंदर सुंदर कपड़ा पहिर के लैत नंद उत्सव मनावे के लेल और छुछे नहि एलै। बहुत रास भेंट सामग्री लऽ गेलखिन नंद बाबा के एहिठमा। अनंत बाबा के बधाई देलखिन महाराज। गोप्यस्या कर्ण मुदिता यशोदाया सुतोद्भवम। आ जखन इमहर गोपी सबके पता चललनि तऽ बड़ा आनंद भेलनि। तो गोपी सब सजि धजि के सुंदर गहना, हार, झुमका, नथिया ई सब पहिर के, सुंदर सुंदर कुंडल पहिर के एलखिन। गोप्या सुमृष्ट मणि कुंडल निष्कंठ्य। खूब सजि धजि के एलखिन हँ भगवान प्राण प्रियतम प्राण वल्लभ सरकार के दर्शन करे ला। नंदालयम सबलया प्रजतिर्विरेजु व्यालोल कुंडल पयोधर हार शोभा। हाथ में कंगना चमक रहल छै, कान में कुंडल हिल रहल छै, कंठ में हार सब चमचम कऽ रहल छै। गोपी सब सुंदर सुंदर साड़ी पहिरने, लहंगा चुनरी पहिरने, माथा में गजरा के फूल लगेने सज धज केलखिन भगवान लग। दुनिया में लोग खूब सज धज के जाइए, अब भगवान के उपासना करे ले जाते गुदरी चतरी लादि के लग जाए। तो भगवान कहै छथिन देखियौ हम जे चीज देलियै एकरा से दुनिया के देखबै छै, हमरा लगमे एते भिखमंगा बनि के। मालिक जे वस्तु दै छथिन नौकर के, इच्छा की रहै छनि जे हमरा पहिर के देखाबै। इएह अवसर छियै जखन जाके भगवान के देखाबी। सब सजि धजि के एलखिन महाराज और आबि के लल्ला के आशीर्वाद देलखिन। ता आशीष जगत के स्वामी के आशीर्वाद देल जा रहल छनि। मंगला शासन छियै, भगवानों के आशीर्वाद देल जाइ छनि। नंद भवन में महाराज अद्भुत उत्सव भऽ गेलै। ग्वाल बाल सब माखन मिश्री सब लऽ के एलखिन हँ। माखन लुटायल जा रहल है, अन्न धन लुटायल जा रहल है, सोना चांदी लुटायल जा रहल है, मोहर रुपैया लुटायल जा रहल है। जकरा जे चीज के इच्छा छै नंद बाबा बुझि जाइ छथिन। एकरा 10टा कुर्ता चाही, 20टा दै छथिन। 10टा धोती चाही, 20टा दै छथिन। एकटा गाय के इच्छा छै, 100 गाय दऽ दै छथिन, लऽ जाओ। 1 पथिया सोना लेतो बाबा, 1 पथिया के है, 10 नंबर स्टॉल पर चलि जाओ आ 1 ट्रक लऽ लेब जाओ। आ ओ 10टा टायर गाड़ी में भरि के लऽ के जाइए। ओहि टाइम में तऽ टायरे गाड़ी रहे। एहि तरहे महाराज जखन ओ टायर गाड़ी में लऽ के जाइत रहे से ओकर बरद सकलै नहि, आधा उझलि देलकै ओते। सोना चांदी के लोभ में तऽ लोड कऽ लेलकै। लेकिन सर्वस्व दान दिन सब काहू, जेहि पावा राखा नहीं ताहू। जे लुटलक सेहो लुटा देलकै, ई नहि जे बस अपने चुपचाप नुका के लऽ के चलि जाय। जे सब लुटलथि से सब लुटा देलकै महाराज। जायो जसोदा जी ने लल्ला। सब गायक सब गीत गाबऽ लगलखिन बाबा लगमे। बाबा सबके निछावरी दऽ रहल छथिन। सबके स्वागत कऽ रहल छथिन। इमहर रोहिणी मैया सेहो सबके स्वागत स्त्रीगण सबके सुंदर सुंदर साड़ी सुंदर सुंदर गहना दऽ रहल छथिन। अब बड़ा प्रेम भाव से ग्वाल बाल सब गीत गबै छथि, गायक सब नृत्य कऽ रहल छथि, गंधर्व सब, अप्सरा सब, गायक वृंद सब रंग बिरंग के बाजा बजबऽ लगलखिन। अवाद्यंत विचित्राणी वादित्राणी महोत्सवे। और की कहै छथिन सबगोटे प्रेम से कनि हाथ ऊपर कऽ के, अरे जायो जसोदा जी ने लल्ला मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला मोहल्ला में हल्ला सी मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला मोहल्ला में हल्ला सी मच गयो। हल्ला सो मच गयो, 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 हल्ला सो मच गयो। जय हो। जायो जसोदा जी ने लल्ला, जायो जसोदा जी ने लल्ला मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, खाली प्रेम से ताली बजाइयो। में हल्ला सी मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला मोहल्ला में हल्ला सी मच गयो। बाबा लुटावे अन धन सोना, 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 देवानंद बाबा लुटावे अन धन सोना, बाबा लुटावे अन धन सोना, मैया लुटावे मोहर गिल्ला, जय हो। मैया लुटावे मोहर गिल्ला, बल्ला में हल्ला सो मच गयो। मैया लुटावे मोहर गिल्ला, मोहल्ला में हल्ला सी मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला मोहल्ला में हल्ला सो मच गयो। नंद के लाला की। बाबा लुटावे लड्डुआ पेड़ा, बाबा लुटावे लड्डुआ पेड़ा, बाबा लुटावे लड्डुआ पेड़ा, बाबा लुटावे लड्डुआ पेड़ा, मैया लुटावे रसगुल्ला, मैया लुटावे रसगुल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। मैया लुटावे रसगुल्ला, मोहल्ला में हल्ला सी मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला मोहल्ला में हल्ला से मच हरि गयो। बोल। हाँ सब मोन से नहीं बजा रहल छी ताली, खाली कह लूट लेली चॉकलेट सबटा। हरि बोल। हम सब एकोटा नहीं खेलिए, काल्हि एकादशी रहे, आ तखन देखियो कते ताली बजबै छी। अहाँ सब तऽ सबटा समेट के राखि लेलियै। बाबा लुटावे रुपया पैसा, बाबा लुटावे रुपया पैसा, बाबा लुटावे रुपया पैसा, बाबा लुटावे रुपया पैसा, रानी लुटावे मोहर गिल्ला, रानी लुटावे मोहर खुल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। रानी लुटावे मोहर खुल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। हल्ला सो मच गयो, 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 हल्ला सो मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में आयो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो, मोहल्ला में हल्ला सो मच गयो, मोहल्ला में हल्ला सो मच गयो, मोहल्ला में हल्ला सो मच मच, हरि बोल। में हल्ला सो मच, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। कियो बजावे ढोलक मजीरा, कियो बजावे ढोलक मजीरा, कियो बजावे ढोलक मजीरा, कियो कियो बजावे ढोलक मजीरा। और बबलू भैया बजावे तबला, बबलू जी बजावे तबला, मोहल्ला में हल्ला सो, बबलू जी बजावे तबला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच धन प्रेम से हाथ ऊपर कर। जय हो। बाबा लुटावे पाग पिछोरा, बाबा लुटावे पाग पिछोरा, बाबा लुटावे पाग पिछोरा, बाबा लुटावे पाग पिछोरा, बाबा लुटावे धोती कुर्ता, लुटावे धोती कुर्ता, मैया लुटावे दुसल्ला, जय हो। मैया लुटावे दुसल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच, मैया लुटावे दुसल्ला, मोहल्ला में हल्ला से मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला से मच गयो। ग्वाल बाल सब नाचे कूदे, बाल सब नाचे कूदे, ग्वाल बाल सब नाचे कूदे, बाल बाल सब नाचे कूदे, गोपी हंसे दे दे ठल्ला, गोपी हंसे दे दे ठल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गए। गोपी हंसे दे दे ठल्ला, मोहल्ला में हल्ला से मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गए। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। मोहल्ला में हल्ला सो मच गयो, मोहल्ला में हल्ला सो मच गयो, मोहल्ला में हल्ला सो मच गयो, मोहल्ला में हल्ला से मच गयो, मोहल्ला में हल्ला सो मच गयो, मोहल्ला में हल्ला से मच गयो। बोले प्रेम से नंद के लाला की। जय हो। सौ सौ बार बधाई लोगों, लाखों बार बधाई कि नंद जी के, इमहर नंद इमहर श्री देवानंद, ओके एकदम मिलल चीज जोड़ी, इमहर बाबा नंद इमहर बाबा देवानंद, कि नंद जी के अंगना में बज रही आज बधाई, नंद जी के अंगना में बज रही आज बधाई, नंद जी के अंगना में बज रही आज बधाई, कि नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। सौ सौ बार बधाई लोगो, सौ सौ बार बधाई लोगो, सौ सौ बार बधाई लोगो, लाखों बार बधाई, कि नंद जी के, कि नंद जी के, कि नंद जी के अंगना में बज रही आज बधाई, कि नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। चमत्कार सा हो गया लोगों, हो गई बात निराली, चमत्कार सा हो गया लोगों, हो गई बात निराली, रात ही रात में नंद बाबा की दाढ़ी हो गई काली, ओ रात रात में नंद बाबा की दाढ़ी हो गई काली। रात ही रात में नंद बाबा की दाढ़ी हो गई काली। ओ रात ही रात में नंद बाबा की दाढ़ी हो गई काली। सौ सौ बार बधाई लोगों, सौ सौ बार बधाई लोगों, लाखों बार बधाई। बधाई हो। आयो कनी आंसू अपना मुंह से नंद बाबा के बधाई दबाए। बधाई हो, आयो बधाई हो कि नंद जी के, कि नंद जी के, कि नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। कि नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। कि नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। कि नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। हरि बोल। माता जी एक कुर्सी दियो तो। कुर्सी कुर्सी दियो, कुर्सी। ओ ना जाने किस ऋषि मुनि ने धागा हाथ लपेटा। ना जाने किस ऋषि मुनि ने धागा हाथ लपेटा। ना जाने किस ऋषि मुनि ने धागा हाथ लपेटा। ना जाने किस ऋषि मुनि ने धागा हाथ लपेटा। नंद भवन अनहोनी हो गई, बेटी हो गई बेटा। नंद भवन अनहोनी हो गई, बेटी हो गया बेटा। माता जी ऐसे 4 वर्ष पहले भागवत कथा सुनने छलकिन है और गुरमहा पचारी छलकिन। राधे। ना जाने किस ऋषि मुनि ने धागा हाथ लपेटा। ना जाने किस ऋषि मुनि ने धागा हाथ लपेटा। नंद भवन अनहोनी हो गई, बेटी हो गई बेटा। नंद भवन अनहोनी हो बेटी। साठ बरस के बूढ़े देखो हो गए आज जवान। 60 बरस के बूढ़े देखो हो गए आज जवान। नाचे कूदे धूम बजावे दे दे मीठी तान। नाचे गावे धूम मचावे दे दे मीठी तान। कानों कान में बात चली है बोले हर ब्रजवासी। कानों कान में बात चली है बोले हर ब्रजवासी। नंद भी गोरे यशोदा भी गोरी कनुआ की छबिकारी। नंद भी गोरे यशोदा भी गोरी कनुआ की छबिकारी। मात यशोदा सब सखियन को दिन ही आज बधाई। मात यशोदा सब सखियन को देनी आज बधाई। ग्वाल बाल में हिल मिल करके ब्रज में धूम मचाई। ओ बाल बाल सब हिल मिल करके ब्रज में धूम मचाई। आ देखियो एहन एहन बूढ़ पुरान सब ब्रजमंडल के 70 गज की पगड़ी बांधे झूम रहे नंदराया। 70 गज की पगड़ी बांधे झूम रहा नंद राजा। ई जे अपना सब एहिठमा ई पाग देखै छियै, पहिले पाग नहि होइ छलै। 60 हाथ के मुरैठा होइ छलै पहिले, 8वीं फेटा। ओकरे महाराज प्रचलन भेलै धीरे धीरे पाग के रूप में। पहिले मुरैठे होइ छलै। 60 70 गज की पगड़ी बांधे झूम रहे नंद राया। 70 गज की पगड़ी बांधे झूम रहे नंद राजा। जन्म जन्म की साध पूरी हुई। घर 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 होत बधाव प्रगटे सुषमा कंद। घरे घरे बधैया लोग मना रहल छै, घरे घरे उत्सव मना रहल छै। केवल नंदे बाबा का आंगन मने अपितु समस्त 84 कोस ब्रजमंडल में सब जे छै से नंद बाबा का आंगन में बधैया मना रहल छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। 1 महीना तक चल उत्सव। अचानक नंद बाबा के स्मरण एलनि जे साल में एक बेर इनकम टैक्स जमा करै छी। साल में एक बेर इनकम टैक्स ITR भरऽ पड़ै छै कि नहि? संपत्ति बेसी रहै छै लोक के तो लोग ITR भरैया, इनकम टैक्स करैया। तो नंद बाबा गेला कंस महाराज के जाके इनकम टैक्स दऽ देलखिन, कियाकि कंस के अधीन छलखिन। तो कंस महाराज के जाके दऽ देलखिन। बसदेव जी महाराज से भेंट घाट भेलनि, दुनू गोटे सुख दुख अपन दुनू गोटे एक दोसर के संगे बातचीत केलथि, वार्तालाप भेलनि, एक दोसर के सुख दुख सुनेलखिन। बसदेव जी महाराज के मन गदगद भऽ गेलनि नंद बाबा के देख। नंद बाबा नीक लोक के देखना सहनता भऽ गेल छलै, कियाकि जेल में बंद रहथिन न। तो दृष्टिया संसार चक्रेस्मिन वर्तमान पुनर्भव उपलब्धो भवान अद्य दुर्लभम प्रिय दर्शनम। हारमोनियम ला माइक नीचा करू, नीचा करू, कनी बेस this दियो। हाँ, बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। हे बाबा, आइ अहाँ के जे दर्शन भेल ने से हमर मन गदगद भऽ गेल। नंद बाबा सेहो कानऽ लगलखिन, हो ते देव की पुत्रा कंसेन बहबो हता एका वशिष्ठा वरजा कन्या सा दिवं गता। अहाँके जीवन में कतेक कष्ट भऽ गेल भैया। कंस महाराज के जेल में अहाँके बंदी बनि कऽ रहऽ पड़ल, सबटा संतान मरि गेल, ओ एकटा बेटी दलैत विधाता सेहो कहाँ दिन उड़ि गेल आकाशमे। भैया अहाँ चिंता नहि करब, हमरा जे भगवान ई 80 सालमे बेटा देलथि, ई बुझबै जे हमरे बेटा भेल। अहाँ कखनो ई नहि बुझबै हमरा बेटा नहि है। एहि तरह दुनू गोटेके भरि राति गपशप भेलनि। भोर भेला पर विदा भेलथि। तऽ वसुदेव जी कहलखिन सरकार कनि लल्ला के रक्षा करब, आइ काल्हि चोर डकैत राक्षस सब गामे गामे घूमै छै बच्चा सबके मारै लए। आब नंद बाबा के टेंशन पैसि गेलै, कोनो जे अनहोनी चीज ककरो लोक कहि दो, ताहिमे बूढ़ पुरान के कहि दो तऽ बूढ़ पुरान के आओर बेसी टेंशन बढ़ि जाइ छै महाराज। तैं बूढ़ पुरान के लोक सब बात नहि कहै छै। नंद बाबा ओतऽसँ कीर्तन कीर्तन करैत हरि जगाम हरिम जगाम शरण उत्पातागम संकित भगवान के स्मरण करैत कीर्तन करैत विदा भेलथि। तावे में लल्ला के मौसी आबि गेलखिन भेंट करैत। लल्ला के मौसी बड सुंदर मेकअप केने ब्यूटी पार्लर में जाके खूब सुंदर लहंगा चुनरी पहिरने सुंदर पायजेब झमझम करैत आबि रहल छै। ये मौसी के छथिन? पूतना मौसी, बच्चा के मारे वाली, जहर पिया के दूध में जहर लगा लै छै, बच्चा सबके पिया दै छै। तऽ कंसेन प्रहिता घोरा पूतना बाल घातिनी, बच्चा के मारे वाली नामे छी एकर पूतना। जकरा बच्चा से प्रेम नहीं हो, पूत मने बच्चा, ना मने नहीं। जकरा बच्चा से प्रेम नहीं, जकरा पवित्रता से प्रेम नहीं, पूतान अपि नयति इति पूतना, जे बच्चा के हरण कऽ लिया, जे पवित्रता के हरण कऽ लिया, ओकरे नाम छै पूतना। पूतना ककरा कहबे? जकरा संपर्क में गेला से हमर सबके पवित्रता नष्ट भऽ जाए। स्नान कऽ के की हैत, पूजा कऽ के की हैत, जप कऽ के की हैत, मंदिर जाके की, एहन जे बात बाजै ओ सब पूतना छी। एहन व्यक्ति से दूर रहू। पूतना मौसी आबि गेलखिन, इम्हर छठियार होइत रहे, सब रहथिन पूजा पाठ में लागल, ओ चुपचाप चोरनी जकाँ घुसि गेलै घर में। चोरनी जकाँ घर में घुसि के बच्चा के लल्ला के उठा लेलक। लल्ला अपन एक तेक बंद कने सुतल रहैत, ओ कोरा में लऽ के बन चलि गेल, कोनटा में जाके दूध पियाबऽ लागल। भगवानो सोचले देखियो हम तऽ एलहुँ एतेक दूर यशोदा मैया के मिठगर दूध पीबै लए, गोलोक से बैकुंठ से, आ ई मौसी आबि गेलै हमरा करहा पियाबै लए भोरे भोर, ई चिड़ैता लेने आबि गेलै, ई तऽ जहर पियाबै लए। कहू तऽ कनियो दया नहि लगलै एकरा जे हम कनिए टा के टुनमुनिया बच्चा छी, जहर केना के पीबै हम? तऽ भगवान डरा गेला। एकटा महात्मा जी कहै छथिन भगवान डरेलथि नहि, भगवान मोने मोन सोचलखिन जे एकर उद्धार केना करबै, यदि ताकि देबै तखन तकर बुद्धि बदलि जेतै, कियाकि भगवान जकरा पर दृष्टिपात कऽ देथिन ओकर बुद्धि बदलि जाइ छै। सन्मुख हो ही जीव मोहि जबही जन्म कोटि अघनासही तबही। तैं लोक भगवान के जाके सन्मुख दर्शन करै छथि, प्रणाम करै छथि। भगवानक नजरि जे पड़ि जेतनि हमरा पर मे तऽ हमर बुद्धि बदलि जायत, हमर उद्धार हो जायत। सूरदास जी महाराज सब दिन मंदिर जाइ छलखिन। एक दिन केओ मजाक केलकनि, बाबा अहाँ जे मंदिर जाइ छी से तऽ अहाँ तऽ देखते नहि छियै, तऽ अहाँ मंदिर जाइ किया छी? कहलखिन बौआ बात तऽ तू सत्य कहै छहक, हम तऽ नहि देखै छियै, लेकिन हमर ठाकुर जी तऽ देखै छथि हमरा, हुनका तऽ आँखि छनि, हमरा ने नहि आँखि है, लेकिन हमर मालिक तऽ हमरा देखै छथि ने, तैं हम जाइ छी। तऽ सन्मुख हो जीव मोहि जबे। तऽ भगवान मोने मोन ताहि दुआरे अपन आँखि बंद कऽ लेलथि, कियाकि भगवान के आँखि में सूर्य और चंद्रमा छथिन, जाकि तकथिन तऽ बुद्धि बदलि जेतै। ई पूर्व जन्म राजा बलि के बेटी रहथिन, पूतना के नाम रहनि रत्नमाला। रत्नमाला जखन भगवान बामन के देखलकनि तऽ ओकरा सेहनता भेलै जे भगवान हमरो जे एहने बेटा दैतथि, बेटा के दूध पियबितहुँ, एहने जे बेटा हमरो लल्ला होइता। तऽ भगवान कहलखिन हम तऽ तैयारे रहै छी 24 घंटा जे बेटा लोक बना लिया, लोक बनेबते नहि, हमरा सब ये बेटा मंगै ले लेकिन हमरा नहि मंगैया। भगवान बेटा दिया, भगवती बेटी दिया, बेटा दिया, लेकिन ओ अपने स्वयं छथिन बेटा बेटी बने ले तैयार रहै छथिन। हम ओहि धरती पर छी जतऽ अयाची मिश्र के घर में भगवान शंकर पुत्र बनि के आबि गेलखिन, बेटा बनि के आबि गेलखिन। ओ धरती छी यानी सरसोपाही के भूमि जतऽ अयाची मिश्र आबि गेल। अयाची मिश्र के घर में बालो हम जगदानंद नमे बाला सरस्वती अपूर्णे पंचमे वर्षे वर्णयामि जगत्रय। साक्षात भगवान शंकर आबि गेलखिन पुत्र बनि कऽ। अखनो चमनिया पोखरि छै कि नहि? अखनो छै। शंकर भगवान के पहिलुक कमाए ओ चमैन के दऽ देलखिन, कियाकि गछने रहथिन हमर बेटा जे पहिलुक कमाए कमेता से तोरा दऽ देबै। राजा के एहिठमा से जे सोना चांदी असरफी भेटलनि सबटा एकटा नहि रखलखिन हुनकर माय। केहन लोक होइ छलै से सोचियौ अहाँ। गैछ लेने रहथिन चमैन के तो टोटल दऽ देलखिन। ओ बेचारी सोचलक जे कहू पहिलुक पहिलुक कमाए से अपने नहि रखलथि, पोखरि खुना देलखिन। अखनो पोखरि छै। एहन लोक सब होइ छलखिन। तऽ भगवान तऽ कहै छथिन 24 घंटा हम तैयार छी, लेकिन जखन भगवान ओकर पिताके सम्पत्ति छीन लेलखिन राजा बलिके, दू डेगमे नापि लेलखिन सबटा सम्पत्ति, तऽ ओहि रत्नमालाके मोनमे महाराज की कहू मोन माहुर भऽ गेलै। एहन जे बेटा हमर रहितै तऽ जहर पिया कऽ हम मारि दैतियै ओकरा, ई हमर बापक सम्पत्ति छीन लेलथि। भगवान कहलखिन अहाँके दुनू सेहनता हम पूरा कऽ देब, बेटो बनब, दूधो पीब, अहाँ जहरो पिया कऽ देखबै हमरा जे हमरा मारल होइए कि नहि होइए। से तैँ एलै ओ पूतना बनि कऽ। आ जा कि महाराज ओ दूध पियलकै तऽ भगवान दूध पिलाके बाद ओ जहर समेत ओकर प्राण तक पी गेलखिन। तस्मिन् स्तनम दुर्जर वीर्य मूलवणम घोरांकमादाय शिशोर ददावथ। जहाँ की भगवान दूध सहित प्राण पीबऽ लगलखिन और शरीर चट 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 फाटऽ लगले महाराज। भयंकर शरीर में वेदना भेलै, हाथ पैर पटकऽ लगले महाराज। छोड़ दिया छोड़ दिया छोड़ दिया। सामुंच मुंचाल मिति प्रभासने निष्पीड्यमान अखिल जीव मर्मणि। ओकर शरीर पूरा मर्म स्थान फाटि गेलै महाराज। भयंकर आंधी तूफान प्रकट भऽ गेलै। राक्षसी छियै, मौसी कहै छथिन भगवान से हमरा छोड़ि दिअ, हमरा छोड़ि दिअ लल्ला। भगवान कहलखिन मौसी इएह टा हमरा नहि अबैए, हमरा सब चीज अबैए, हम सब काज करै छी, लेकिन एकटा काज हमरा नहि सीखल है, हमरा छोड़ऽ नहि अबैए, हमरा तऽ खाली पकड़ऽ अबैए, आ जकरा एक बेर पकड़ि लै छी हम तकरा छोड़ै नहि छी हम। तऽ भगवानसँ सम्बन्ध जकरा भऽ जाइ छै ओ भले भगवानके बिसरि जाओ, लेकिन भगवान ओकरा नहि बिसरै छथिन। भगवान उद्धार कऽ देलखिन पूतनाके। आ केहन उद्धार केलखिन, जे राक्षसी जहर दऽ के एलनि मारैके लेल तकरा माँ जकाँ दूध पिलखिन ने भगवान। तऽ दूध जे पियाबे से तऽ माय भेल, आ मायके दूधके कर्जाके मोल के चुकायत? हैं? जे माइक दूधक दाम जोड़े से रक्तक मोल चुकायत। मायके दूध दूध नहि छियनि, ओ खून छियै, बस इतनी अंतर छै महाराज। हमरा अहाँके शरीर से यदि एतऽ काटल जायत तऽ हमरा अहाँके रक्त बहत लाल, और हुनकर जे रक्त छनि से उज्जर छै। मायके दूध के लोग कर्जा नहीं उतारि सके, तैं देलखिन शास्त्र में हरेक ऋण से व्यक्ति मुक्त भऽ सके, लेकिन मातृ ऋण से मुक्त नहीं भऽ सके। मायके ममता के मोल हम अहाँ नहीं चुका सकै छी। भगवान कहै छथिन देवकी मैया से यस्तयोरात्मजः कल्पात्मना च धनेन च। यदि हम 100 बेर जन्म लऽ के ई शरीर अहाँ पर समर्पण कऽ दिए माँ, यदि हम धन संपत्ति सबटा न्योछावर कऽ दिए अहाँ पर में, तैयो अहाँके ऋण से हम ऋण नहीं भऽ सकै छी। मायके ऋण से व्यक्ति ऋण नहीं भऽ सकै। ताहि दुआरे हर बात को तुम भूलो भलो, माँ बाप को मत भूलो। मायके कर्जा नहीं उतारि सकै। आ लोक कहै छै लोक की केलक हमर माय बाप हमरा लेल, अहाँके जन्म देलक, अहाँ जे बाजि रहल छी, अगर जन्म नहीं देता तऽ मुँह से आवाज नहीं निकलता। ताहि दुआरे मायके ममता के मोल क्यों चुका नहीं सके। हर बात को तुम भूलो भलो, माँ बाप को मत भूलना। हर बात को तुम भूलो मगर माँ बाप को मत भूलना। माँ बाप को मत भूलना। माँ बाप को मत भूलना। उपकार इनके लाखों लाखों हैं, इस बात को तुम मत भूलना। उपकार इनके लाखों हैं, इस बात को मत भूलना। धरती पर देवों को पूजा, भगवान को लाख मनाया है। धरती पर लाखों देव को पूजा, भगवान को लाख मनाया। धरती पर देवों को पूजा, भगवान को लाख मनाया है। धरती पर देवों को पूजा, भगवान को लाख मनाया। तब तेरी सूरत पाई है, संसार में तुझको बुलाया है। तब तेरी सूरत पाई, संसार में तुझको बुलाया। इन पावन लोगों के दिल को पत्थर बन कर मत तोड़ना। इन पावन लोगों के दिल कर पत्थर बन कर मत तोड़ना। हर बात को तुम भूलो भलो, माँ बाप को मत भूलना। हर बात को तुम भूलो मगर माँ बाप को मत भूलना। कतेक उपकार छनि हुनकर। गीले में सदा ही सोए हैं, सूखे में तुझे सुलाया है। गीले में सदा ही सोए हैं, सूखे में तुझे सुलाया। बच्चा पेशाब कऽ दै छै तऽ my ओहि पर मे नहि छोड़ि दै छथिन ओकरा, तू पेशाब केने छह तऽ तू इएह पर सुत। अपने ऊपर सुति रहै छै, सुखायल जगह पर बच्चा के सुताबै छै। गीले में सदा ही सोए हैं, सूखे में तुझे सुलाया है। गीले में सदा ही सोए हैं, सूखे में तुझे सुलाया। बाहों का बना करके झूला, दिन रात तुझे झुलाया। बाहों का बना करके झूला, दिन और रात झुलाया। इन निर्मल निश्चल आँखों में आंसू का जहर मत घोलना। इन निर्मल निश्चल आँखों में आंसू का जहर मत घोलना। हर बात को तुम भूलो भलो, माँ बाप को मत भूलना। हर बात को तुम भूलो मगर माँ बाप को मत भूलना। चाहे लाख कमाई धन दौलत, ये बंगला कोठी बनाई है। चाहे लाख कमा लो धन दौलत, ये ये बंगला कोठी बनाया, चाहे लाख कमाई धन दौलत, ये बंगला कोठी बनाया। चाहे लाख कमानो धन दौलत, ये बंगला कोठी बनाया। माँ बाप ही ना खुश है तेरे, बेकार ये तेरी कमाई है। माँ बाप ही ना खुश है तेरे, बेकार ये सारी कमाई है। यह लाख नहीं यह खाक है ये, इस बात को तू मत भूलना। ये लाख नहीं ये खाक है ये, इस बात को मत भूलना। उपकार इनके लाखों हैं, इस बात को तू मत भूलना। उपकार इनके लाखों, इस बात को मत भूलना। हर बात को तुम भूलो मगर माँ बाप को मत भूलना। हर बात को तुम भूलो मगर माँ बाप को मत भूलना। माँ बाप को मत भूलना। माँ बाप को मत भूलना। संसार के और जतेक संबंध छै महाराज, ओ स्थापित करबऽ पड़ै छै लोकके। संबंध जोड़ल जाइ छै बादमे कि मामा लगतै, ई मामी लगतै, ई कक्का हेता, ई काकी हेतै, लेकिन ई माँ छियै, ई पिता छियै, ई माँ लगतैथ नहि आ बाप लगतैथ नहि। और जतेक संबंध संसार के छै ताहिमे केहन शब्द लगै छै, ई सार हेता, ई सरहै छिया, ई ससुर हेतै अहाँके, एहि तरह लोक कहै छै महाराज। लेकिन ई माँ छियै, ई पिता छियै, कियाकि संबंध जन्म जन्मांतर के संबंध छै। ताहि दुआरे भगवान पूतना मौसी के दूध के कर्ज उतारे के लेल वएह भगवान ओकरा सौभाग्य देलखिन जे सौभाग्य यशोदा मैया के देबाक चाही, जे गद्दी यशोदा मैया के देबाक चाही से गद्दी पूतना के देलखिन भगवान। ठीक ओहिना आदर केलखिन भगवान, आ विमान पर बैसा के भगवान वैकुंठ पठा देलखिन। अहाँ सोचियो, एहन दयालु कृपालु भगवान एहि जगत में भेटता जे जहर दै लेलनि तकरा वैकुंठ देलखिन, आ जे मिठाई खुएतनि तकरा की देथिन? जे फूल देतनि, जे माखन देतनि, जे मिश्री देतनि तकरा की देथिन? हमरा अहाँके विश्वास नहि, ओकरा विश्वास रहे जे हम जहरो लऽ के जायब तऽ भगवान हमर उद्धार करबे करतै, कियाकि भगवान पतित पावन छथि। दीन बंधु सुन दुख भयो, भक्त वत्सल सुन त्रास, अधम उदाहरण जब सुनो तो आ गए तेरे पास। भगवान अधम उदाहरण छै, हमर उद्धार करतै। भगवान दीन बंधु छै, हमर उद्धार करतै। भगवान पतित पावन छै, हमर उद्धार करतै। तैं बिंदु जी महाराज कहलखिन जे कृपा की न होती जो आदत तुम्हारी, तो सुनी ही रहती अदालत तुम्हारी। अहाँके जे कृपानाथ लोग कहैया से किया कहैया? कियाकि अहाँ कृपा करै छियै ताहि दुआरे। यदि अहाँके आदत नहि रहितै ई, तऽ अहाँके अदालत में क्यों नहि जैतै? अदालत के जाइ छै? दीन दुखी जाइ छै। जकरा रुपैआ छै ओकरा नहि जाय पड़ै छै, पठा देतै, कहतै ले जाओ 10 करोड़ दे दो, ले जाओ 10 लाख दे देना। जकरा नहि छै महाराज ओ जाइ छै। तऽ जै पापी लोग पाप करै छै तै भगवान के दरबार में जाइ छै ने। ज्ञानवान मानव ज्ञानी चैन मोक्ष मा पुण्यात, ज्ञानी तऽ ज्ञान से मुक्ति प्राप्त कऽ लेता, लेकिन गरीब दीन दुखी पापी कतऽ जेतै से हमरा। ताहि दुआरे हे ठाकुर जी, हम अहाँके शरण में आयल छी। पूतना मौसी के उद्धार केलखिन भगवान। पूतना के जखन उद्धार भेलै, भयंकर शब्द भेलै महाराज, गाछ वृक्ष जे खसले, निशाचरिथम व्यथितस्तनाव्यसो व्यादाय केशांश चरणो भुजावपि ओकर शरीर से जे जखन प्राण निकललै तऽ ओकर मुँह जे छै ने से ब्रस्ट कऽ गेलै, फाटि गेलै। ई जे मुँह रहै राक्षसी फाटि गेलै, हाथ पैर महाराज फाटि गेलै। जेना इंद्र के वज्र के प्रयोग से वृत्रासुर के शरीर फाटि गेलै, ठीक तहिना महाराज। तऽ ओ तऽ गेल रहै नुका के गौशाला में बैस के दूध पियबै लए, लेकिन ओकर शरीर जखन ब्रस्ट केलकै तऽ छहो छित भऽ गेलै ओकर शरीर। राक्षसी शरीर रहै, ताबे में नंद बाबा आबि गेलखिन। नंद बाबा कहलखिन देखियौ ठीके कहलथि बसदेव जी, आइ काल्हि उपद्रव होइवला है, ई भने समय पर आबि गेलहुँ, नहि तऽ लल्ला के तऽ चोरा के लऽ के चलि जेतै। तखन महाराज ग्वालिन सब लऽ के गेलखिन, लल्ला के यशोदा मैया के कोड़ा में देलखिन। यशोदा मैया कतौ से प्राण एलै, लल्ला तऽ चलि गेल रहै। आब लल्ला के नजर गुजर लागि गेल है तऽ लल्ला के गाय गोबर से स्नान करेलखिन, गौमूत्र से नहेलखिन और गाय के नांगेर लऽ के झाड़ि देलखिन भगवान के। एतऽ भगवानो के नजर गुजर उतारल जाइ छै, कियाकि भगवानो के नेर लागि जाइ छै। गोमूत्रेण स्नापित्वा पुनर्घोरज सार्वकम रक्षाम चक्रुष जग्रे गोपुष भ्रमणादिवि। भगवान के कनी डीले बढ़ा दियो हल्का। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की। तो भगवानों के नजर उतारल जा रहल छै। इंद्रियानि ऋषिकेश प्राणान नारायणो बतु श्वेत द्विपतिश्चित्तम मनोयोगेश्वरो बतु। भगवान का रक्षा केलखिन यशोदा मैया, तो जगत के रक्षा भगवान करै छै, आ भगवान के रक्षा गौ माता करै छथिन। तो गाय के छथिन? कहलखिन गावो विश्वस्य मातरः। गौ माता हमर सबके के छियै? की संबंध है गाय के संग हमर सबके? तो कहलखिन गौ माता सकल विश्व के जननी छियै। गावो विश्वस्य मातरः। विश्वस्य मातरः क्या कहलखिन? तऽ मनुष्यस्य कहिथिन, मनुष्यानाम कहिथिन, केवल मनुखे टाक में? कहलखिन नहीं, अहाँ जखन सृष्टि के निर्माण भेलै तऽ गौ माता के द्वारा देवता के जन्म भेलनि, गौ माता के द्वारा राक्षस के जन्म भेलनि, गौ माता के द्वारा मनुष्य के जन्म, चुट्टी पिपरी पशु पक्षी गाछ वृक्ष भूत प्रेत जतेक देखै छियै पिशाच सबटा सबक जननी छथिन गाय, चाहे ओ हिंदू हो चाहे मुसलमान हो। मुसलमान के जन्म कतऽ से भेल छै? मुसलमान के जन्म गाय से भेल छै। तऽ लोक के जे जन्म दै छै तकरे ने मारै लए जाइ छै लोक। आइ काल्हि उल्टा सिस्टम भऽ गेल छै ने, मायके ने लोक मारै छै जाके, बापे के ने मारै छै। तऽ जे जन्म देलक, जे पालन पोषण केलक, तकरे लोक मारै छै। आ बरियो वाल्मीकि रामायण, विश्वामित्र जी महाराज जखन वशिष्ठ जी के नंदनी गाय के छीन के लऽ के जाइत रहथिन, विश्वामित्र जी राजा रहे, वशिष्ठ जी के आश्रम पर एलखिन, बड़ा मानदान केलखिन। मानदान केना? तो सोना के थारी, चांदी के गिलास, हीरा मोती जड़ल पीढ़ी, सबटा चीज सोने चांदी के। आश्चर्य लगलै, बाबाजी महात्मा लग में सब संबित कतऽ से लेते? तऽ वशिष्ठ जी कहलखिन ई जे हमर नंदनी गौ माता छथि ने, से हमरा दैत रहै छथि, जे जखन जे चीज के डिमांड करै छियनि तुरंत। तऽ विश्वामित्र जी महाराज कहलखिन ई गाय तखन राजा के एहिठमा रहबाक चाही, एहिके बदलामे 1000 गाय दै छी अहाँके, ई गाय दऽ दिअ हमरा। वशिष्ठ जी कहलखिन ई हमर बेटी छियथि, हिनकर माय कामधेनु हमरा लगमे रहै छलथि, ई कामधेनु हमरा ई पिता कहै छथिन, हम केना दऽ दिअ? तऽ विश्वामित्र जी महाराज तुरंत सेना का आदेश देलखिन, बंदी बना लो गाय को और लेके चलो। डोरी खोल के लऽ के आ ओ नंदनी कानऽ लगलखिन, पिताजी पिताजी हमरा लऽ के जा रहल है, अहाँ किछु नहि करबै? वशिष्ठ जी कहलखिन हम की करी कहू, अहाँ हमरा आदेश तऽ करू पहिले, कियाकि बिना आदेश के नहि हम किछु काज नहि करबै हम। वशिष्ठ जी तहन आदेश दऽ देलखिन, जाकि आदेश केलखिन कि हुनका मुंह से लाखों मुसलमान सेना प्रकट भेलै महाराज, जकरा जवन कहल जाइ छै, जवन सेना प्रकट भेलै और 10 मिनट के भीतर सबटा सेना के महाराज छिन्न भिन्न कऽ देलकै। तो मुसलमान के जन्म कतऽ से? गौ माता के पेट से। और एहि दुर्भाग्य छै महाराज जे वएह गौ माता के मारल जाइ छनि, काटल जाइ छनि, ओकर मांस के क्रय विक्रय होइ छै। दरभंगा सनक पवित्र भूमि, मधुबनी सनक पवित्र भूमि पर गौ माता कटा रहल छै। गौ माता मरि रहल छै। एहिमे दोख ओकर नहि छै, ओ मुसलमानक दोख नहि छियै, दोष छै हिन्दूके, कियाकि हम अहाँ पोसनाइ छोड़ि देलियनि। हमर अहाँके लोभ ततेक बढ़ि गेल कि 1 किलो दूध दै छथिन हुनका घरमे राखि कऽ की हेतौ, ई तऽ खाली खाइ छथुन। हमर अहाँके लोभ बढ़ि गेल। ई नहि अहाँ बुझलियै जे अमृत यदि हमरा एको बूंद प्राप्त होइत रहत तऽ अमृते अमृत होइ छै महाराज। अमृत भले 1 बूंद भेटो आ चाहे 1 लोटा भेटो, अमृत एको बूंद जेतै तैयो अजर अमर करते। जहर 1 बूंद हो 1 लोटा हो, बात बराबर छै। तो गौ माता यदि गाम पर में देलखिन ना, कलयुग में की सब हेतै, कलयुग के वर्णन छै लिखल अंतिम में एकादश स्कंद में, तो कहलखिन कलयुग भेला पर में लोग सब गाय जखन दूध नहीं देबऽ लगथिन, बिसैख जेथिन, तऽ गाय के लोग मुसलमान के हाथे बेच ले, जवन के हाथे लोग बेच लेत, कसाई के हाथे बेच ले। यदि गाय दूध नहियो दऽ रहल छथि, अगर गौमूत्र और गोबर दऽ रहल छथि अहाँके, तैयो हम अहाँ फायदे में छी, कियाकि गौमूत्र में साक्षात गंगा महारानी छथिन, गाय गोबर में साक्षात लक्ष्मी महारानी छथिन। ओ सामान्य चीज नहीं छी महाराज। अगर अहाँके गौमूत्र भेट रहल है गाय गोबर, एकटा जड़खोर गौधाम के नाम सुनैत हवे अहाँ, फेसबुक पर में सर्च करबे, परम आदरणीय श्री राजेंद्र दास जी महाराज के गौशाला छी। रामदेव बाबा को गोबर गौमूत्र दै छथिन, गोबर गोत दै छथिन रामदेव बाबा के। साल के 10 लाख रुपया दै छथिन केवल गाय गोबर के गौमूत्र के। अनुबंध छै, जतेक गोबर होइए से हमरा दऽ दिअ, जतेक गौमूत्र होइए से हमरा दऽ दिअ। आ कतेक रुपया दै छथिन? 10 लाख टका। आइ काल्हि फ्लिपकार्ट पर मे चिपरी बिकाइ छै। फ्लिपकार्ट बुझै छियै ने, ऑनलाइन मॉल सब में जाके देखबै चिपरी गोइठा बिका रहल छै, विदेश में महाराज बिका रहल छै। अपना सब इधर क्वालिटी के लोग सब ब्यूटी पार्लर वाली सब आबि गेलै, केना के गोबर छू हैं, ब्यूटी पार्लर वाली सब। गाय गोबर सामान्य गोबर नहीं छियै महाराज। गाय गोबर जाबे अंगना घर में निपल जाइ छलै ताबे लोक के बीमारी नहीं रहे। अब हम तो प्लास्टरे प्लास्टर कऽ देलियै चारू दिस, कतौ एक रति पैर में माटि नहीं लागे। सएह ने छै विधान, एकदम चिक्कन चुनमुन टाइल्स लागल रहबाक चाही। गाय के गोबर के उपयोगिता समाप्त भऽ गेलै, गौ माता के उपयोगिता समाप्त भऽ गेलनि। ताहि दुआरे हमसब जहर में जीवन व्यतीत कऽ रहल छी। खेत में खाद दऽ दऽ के खेत के नरक बना देलियै। आ पहिले गाय के गोबर परे गौमूत्र छीट दियौ, भऽ गेलै, किछु दै के नहि काज छै महाराज। कनिये अन्न हैत हमर पेट भरत, भऽ गेलै भाई, नहि बेचब। अन्न लोक नहि बेचै छलै, उतनी अन्न पानि होइ छलै जाहिसँ व्यक्ति के जीवन निर्वाह भऽ जाइ छलै, लेकिन सात्विक अन्न होइ छलै, कियाकि गौ माता के गोबर से पवित्र, गौ माता के गौमूत्र से पवित्र खेती होइ छलै। तैं गाय ककर जननी छथिन? सबक माता छथिन। हिंदू हो, मुसलमान हो, सिख हो, ईसाई हो। आए विदेश में लोग देसी गाय पोसा लगलथि हैं और हम हाँ जर्सी गाय पोसा लगल। ई सुगर के द्वारा एकर उत्पत्ति छै, सुगर के जन्मल छियै ई सब, सबटा सुगर के द्वारा एकर महाराज निर्माण छै। ई विशुद्ध देसी नहीं छै। और एकर जे दूध पीत, एकर जे लोग प्रयोग करत, नाना तरह के कैंसर। ऑस्ट्रेलिया में जर्सी गाय पर में बैन लागि गेल छै, जर्सी गाय के दूध नहीं बिकै छै, पॉलिथीन वाला दूध नहीं बिकै छै ऑस्ट्रेलिया में। विशुद्ध या तो महिषक दूध या तो विशुद्ध देसी गाय के दूध बिकेते नहीं तो महाराज कंपनी पर में बैन लागि गेल छै। और अपना सब एहिठमा हम पोसबे नहीं करबै, नहीं पोसबै तखन तो महाराज हमरा अहाँके वएह पोलिथीने पर में रहऽ पड़त। ताहि दुआरे गावो विश्वस्य मातरः, तो भगवान के रक्षा गौ माता केलखिन। और इमर पूतना मौसी के शरीर के जरायल गेलनि, आ जखन जरायल गेलनि तऽ महाराज हुनका देह से पवित्र सुगंध वातावरण प्रकट भेलै। महाराज दहिमानस्य देहस्य धूमश्चा गुरु सौरभ। तैं गोपी सब गबैत रहै छथिन, नजरिया लग जाए, नजरिया लग जाएगी रे, ए नजरी नजरिया लग जाएगी रे मोर, लग जाएगी रे मोर। कान्हा को कोई मत देखो नजरिया। नजरिया नजरिया लग जाएगी रे मोर, लग जाएगी रे मोर, लग जाएगी रे मोर, कान्हा को कोई मत देखो नजरिया। बंसी बजाए धेनु चराए, बंसी बजाए कान्हा, बंसी बजाए कान्हा, बंसी बजाए धेनु चरावे, धेनु चरावे, गैयन पे नजरिया लग जाएगी, गैयन पे नजरिया लग जाएगी रे मोर कान्हा को, ओ मोर कनुआ को, ओ मोर लाला को कोई मत देखो नजरिया। नजरिया लग जाएगी रे मोर कान्हा को कोई मत दे। बोलिए प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। मोर मुकुट, मोर मुकुट मकराकृत कुंडल, मोर मुकुट मकराकृत कुंडल, प्राकृत कुंडल, प्राकृत कुंडल, मकराकृत कुंडल, मोर मुकुट, मोर मुकुट मकराकृत कुंडल, राधे की नजरिया लग जाएगी, राधे की नजरिया लग जाएगी रे मोर कान्हा को कोई मत देखो नजरिया लग जाएगी रे मेरे कनुआ को कोई मत देखो नजरिया। जय हो। माखन खा और चुरावे, माखन खावे और चुरावे, माखन खावे और चुरावे, सखियन की नजरिया लग जाएगी, सखियन की नजरिया लग जाएगी रे मोर कान्हा को कोई मत देखो नजरिया। हरि बोल। रे मोर कान्हा को कोई मत देखो नजरिया लग जाएगी। लग जाएगी रे मोर, लग जाएगी रे मोर, लग जाएगी रे मोर, लग जाएगी रे मोर कान्हा को कोई मत देख नजरिया लग जाएगी रे मेरे कान्हा को कोई मत देखो नजरिया लग जाएगी रे मोर कान्हा को कोई मत नजरिया लग जाएगी रे मोर कान्हा को कोई मत देखो नजरिया लग जाएगी रे मोर कान्हा को कोई मत देखो नजरिया लग जाएगी रे मोर कान्हा को कोई मत दे। पूतना पूतना लोक बालघणी राक्षसी रुधिरासना जिघांसयापि हरे स्तनम दत्वापि सदगति। देखियो एकर एक तो नाम बढ़िया, राधे जय श्री राधे। एक तो नाम ने बढ़िया, नाम की तो पूतना, आचरण केहन तो लोक बालघणी बच्चा के मारे वाली, जयंत केहन राक्षसी, और आहार केहन तो रुधिरासना खून पीवे वाली, जिघांसयापि हरे स्तनम दत्वापि सदगतिम। लेकिन भगवान लग में एलखिन महाराज तो भगवान हिनकर उद्धार कर देलखिन। जेना गंगा में जाके सब पवित्र भ जाइ छथिन तहिना भगवान के शरण में जे चलि जाइ छथि सब पवित्र भ जाइ छै। चाहे केहनो हुनकर अवगुण हैन, जेना बच्चा के देह में थाल लागल रहै छै और यदि अपना माँ लग में चलि जात तो मैं रह देते वही ना, मैं पवित्र कऽ दै छथिन। बच्चा के जन्म होइ छै गाय के पेट से, ओकरा देह में कतेक मैल लागल रहै छै आ गैया मैया जी लऽ के चाटि के सबटा पवित्र कऽ दै छथिन। ठीक तहिना भगवान पवित्र कऽ दै छथिन। तऽ किम पुनः श्रद्धया भक्त्या कृष्णाय परमात्मने। तो जे श्रद्धा पूर्वक भगवान के वस्तु समर्पण करतनि, श्रद्धा से भगवान श्री कृष्ण के भक्ति करतनि, तकरा की की करथिन भगवान से सोचियो। 3 महीना के भगवान भऽ गेलथि तो भगवान के मारे ल सक्तासुर नामक राक्षस एलै, भगवान ओकर उद्धार कऽ देलखिन। एके लात मारलखिन उतनी में ओकर मुंह कान फूटि गेलै महाराज। 6 महीना के भेलथि भगवान अंगना में खलैत रहथि। राधे कनि फर्स्ट वॉल्यूम कम कऽ दियौ। भगवान अंगना में खलैत रहथि तो तिरणाव्रत नामक राक्षस एलनि, लऽ कऽ उड़ि गेलनि आकाश। तो भगवान ओकरो नरेठी दाबि देलखिन आकाश में, तो बेचारा ओतै से अपन साँस ताँस बंद भेल, खसलै धराम से। तमंतरिक्षम पतितम शिलाया विशीर्ण सर्वावयम करालम, सर्वा सबटा अंग भंग ओकर भऽ गेलै। सर्वावयवम करालम, एकोटा अंग नहि बचलै, तिरणाव्रत के उद्धार कऽ देलखिन। 1 साल के जखन भगवान भेला तखन भगवान के नामकरण भेलनि। भगवान अपने धर्मशास्त्र में लिखलनि दसमे ही पिता पुत्र से नामकरणम कुर्यात्। अब भगवान के अपने नामकरण नहीं भेलै, कियाकि भगवान के तऽ जकरा जे मोन होइ छै से नाम राखि देलकै। केओ नंदलाला, केओ यशोदानंदन, केओ कन्हैया, केओ ब्रजराज, ब्रज किशोर, एहि तरह लोक अपन नाम हिनका कहै छनि। यशोदा मैया के नहि किछु फुरेलनि तऽ कनुआ कहऽ लगलखिन। रोहिणी मैया बलराम जी के बलुआ कहऽ लगलखिन। छोटकी नाम माय के नीक लगै छै, एते छोट छोट छी नाम बौआ नाम राखि देलकै। ताबे में महर्षि गर्गाचार्य जी महाराज एलखिन, जे वसुदेव जी महाराज के कुल पुरोहित छथिन। तो वसुदेव जी महाराज जाके हिनका से निवेदन केलखिन। वसुदेव जी महाराज हिनका से जाके निवेदन केलखिन तो बाबा कनि हमर लल्ला के नामकरण कऽ दियौ, बा बढ़िया जा कनि नामकरण कऽ दियौ। तो वसुदेव जी महाराज के प्रार्थना केला पर में कुलगुरु जी एलखिन नंद बाबा के। तो नंद बाबा बड़ा स्वागत केलखिन महाराज। पुण्य पुंज बिनु मिलहि न संता, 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 सत्संगति संस्कृति कर अंता, सत्संगति संस्कृति कर अंता, सत्संगति संस्कृति कर अंता, सत्संगति संस्कृति कर अंता। बड़े भाग मानुष तन पावा, बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा। अब मोहि भा भरोस हनुमंता, अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। बिना भगवान के कृपा से संत के दर्शन नहीं होइ छै महाराज जी। ऐ संत भगवान द्वार पर एलखिन तो बड़ा स्वागत भलनि हिनकर। तम दृष्ट्वा परम प्रीत प्रत्युत्थाय कृतांजलि, बड़ा प्रसन्न भऽ के महाराज से नंद बाबा बड़ा स्वागत केलखिन गर्गाचार्य जी के। गर्गाचार्य जी से निवेदन केलखिन सरकार बड़ा नीक समय पर एलियै, कनि चलि के लल्ला कनि आशीर्वाद दियौ, लल्ला कनि नाम राखि दियौ, अहाँके हाथ से कर कमल सी काज भऽ जेतै। गर्गाचार्य जी तऽ आयले रहथि वएह काज करै लए। आगूसँ किया बजतथि। गर्गाचार्य जी के मन खुश भऽ गेलै। इम्हर यशोदा मैया के मनमे शंका जे कहीं इहो बाबाजी कहीं राक्षसे नहि हो, दाढ़ी ताड़ी लगा के आबि गेल हेतै तऽ सबटा लल्ले के चोरबै लए अबै छै, पता नहि लल्ला कते लोक कर्जा धारने छै। तऽ से नहि तऽ बच्चाके बदलि लिअ। बलराम जी के लऽ लेलथि यशोदा मैया आ कृष्ण कन्हैया के दऽ देलखिन रोहिणी जी के। कहलखिन चलू जाके बुढ़बा से पूछबै, आ यदि कहीं नहि बुझलकै बुढ़बा, यदि महात्मा हेथिन तऽ बुझि जेथिन, आ नहि कहीं राक्षस हेतै तखन तऽ नहि बुझतै, तखन तऽ नमरा देबै पकड़ि कऽ। तऽ दुनू गोटे फेर बदल कऽ लेलथि। आबि कऽ पुछलखिन यशोदा मैया, पहिले ई कहू हमर बेटा कोन, हमर क्यों कोन बेटा, से पहिले कहू बाबा। तऽ बाबा आँखि बंद कऽ कऽ ध्यान केलखिन। यशोदा मैयाके टेंशन बढ़ि गेलनि, बुढ़बा साँस ताँस नहि तऽ किया बंद कऽ देलकै, ई हमरे एहिठमा आबि कऽ साँस बंद कऽ देलकै। गर्गाचार्य जी महाराज कहै छथिन रोहन यशोदा मैया से, यशोदा जी अहाँके जे कोरामे ई लल्ला छथि हिनकर नाम बलराम हेतनि, ई रोहिणी के बेटा छथिन, अहाँके बेटा नहि छियै। अयम ही रोहिणी पुत्रो रमयन सुहृदो गुणैः, ई अहाँके बेटा नहि, ई रोहिणी के बेटा छथिन, हिनकर नाम हेतनि बलराम। यशोदा मैया बुझि गेलखिन असली महात्मा जी छथि। महात्मा जी क्षमा कऽ देब, अहाँके हम परीक्षा लेलहुँ। नहि नहि कोनो बात नहि, अहाँके स्नेह है, प्रेम है, अरे ई तऽ वात्सल्य प्रेम छियै, अहाँके लल्ला से कते प्रेम है। यशोदा मैया हमसब बाबाजी नहि छी, असली बाबाजी तऽ अहाँ छी, अहाँ गृहस्थ भऽ कऽ भगवान से एते प्रेम करै छी। हाँ बाबा आब हमर लल्ला के नाम राखि दियौ। कहलखिन अहाँके जे लल्ला छथि ई हरेक युगमे शरीर ग्रहण करै छथि। आसन वर्णास्त्रयो ह्यास्य ग्रहणतोनुयुगम तनुः, ई हरेक युगमे संभवामि युगे युगे, एक युग नहि हरेक युगमे अबै छथि। परित्राणाय साधूना, महात्मा के रक्षा करे के लिए साधु संत महात्मा के, विनाशाय च दुष्कृताम, दुष्ट के दमन करे के लिए, और संस्थापनाय धर्मस्य, धर्म का स्थापना करे के लिए संभवामि युगे युगे, हरेक युग में आबै छथि। हिनकर तऽ नाम अनंत छनि। एक बेर बसदेव जी के घर में हिनकर सेहो जन्म भेल रहनि, तैं लोग हिनका वासुदेव सेहो कहथिन। वासुदेव इति श्रीमान अभिज्ञा संप्रक्षते, श्रीमान वासुदेव हिनका लोग कहथिन। हिनकर नाम कृष्ण हेतै। कृष्ण मने होइ छै सबको अपनी ओर खींचने वाला। हिनका में ततेक गुण छनि मैया, ई सबके अपना दिस खींच लेथिन। भगवान के नामकरण भेलनि। कहलखिन मैया चिंता नहीं करू, कनी दिन का बाद अपने बहुत रास नाम सब सुनबे। मैया पैर पकड़ के बाबा एक ई तो कहू जे हमर लला पढ़ि लिख के की बनते, डॉक्टर बनते कि इंजीनियर बनते कि प्रोफेसर बनते, सो कहिए दिया कि कलेक्टर बनते। कहलखिन मैया तकर गारंटी नहीं है, लेकिन चोर एक नंबर के बनत से गारंटी है। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। चोर एक नंबर कहता तो भगवान से नमहर चोर जगत में के है? कबीर बाबा तो एक गीते लिख दिलखिन, रमैया की दुल्हिन लूटल बाजार, रमैया की दुल्हिन लूटल बाजार, रमैया की दुल्हन लूटल जाए, की दुल्हन लूटल, दुल्हिन लूटल बाजार, दुल्हिन लूटल बाजार, रमैया की दुल्हिन लूटल बाजार, रमैया की दुल्हन लूटल बाजार। सुरपुर लूटे नागपुर लूटे, सुरपुर लूटे नागपुर लूटे, ब्रह्मा को दिया पछा, ब्रह्मा को दिया पछा, रमैया की दुल्हिन लूटल बाजार, रमैया की दुल्हिन लूटल बाजार। हम तो बच गए साहेब कृपा से, हम तो बच गए साहेब कृपा से। रमैया मने राम जी, राम जी के माया, राम जी सबके लूटि लेलखिन महाराज। के बचल? नागलोक लुटा गेल, देवलोक लुटा गेल, ब्रह्मा जी तक महाराज मोहित भऽ गेलै। तो कबीर बाबा से पूछलखिन अहाँ? कहलखिन हम बचि गेलहुँ। अहाँ केना बचलहुँ? तो गुरु जी के कृपा से। हम तो बच गए गुरु की कृपा से, हम तो बच गए गुरु की कृपा से। राम है खेवन हार, राम है खेवन हार। रमैया की दुल्हन लूटल बजा, रमैया की दुल्हन लूटल बजा, रमैया की दुल्हन लूटल बजा, रमैया की दुल्हन लूटल, दुल्हन लूटल बजा, दुल्हन लूटल बजा। ताहि दुआरे हिनका एहन चोर के भऽ सकैया? हिनकर नामे छनि चित्त चोर। चित्त चोर नाम छनि कि नहि? चित्त चोरबा आज बनहोलनि हे, सब शान गुमान गमौलनि हे। सबके चित्त के चोरा लै छथिन। धीरे धीरे भगवान पैघ भेलखिन हेँ। अब महाराज भगवान चलऽ लगलखिन, घुसकुनिया कटैत कटैत धीरे धीरे भगवान खम्बा सब पकड़ि पकड़ि कऽ ताता थैया ताता थैया ताता थैया उंगरी पकड़ि कऽ नंद बाबा हिनका चलबै छथि, यशोदा मैया चलबै छथि। और जखने भगवान के पैर भेलनि तखन तऽ भगवान खेला सब करऽ लगलखिन। मटकूरी लऽ कऽ बैस जाइ छथिन, जते टा के अपन देह नहि ताहिसँ नमहर मटकूरी। कखनो काल के तऽ कस्तारा में जाकऽ बैसिए जाइ छथिन बीच में जाकऽ। आ दही के कुंड में बैस के छपर छैया पूरा देहो में लगबै छै, नहाओ लै छथि, खाओ लै छथि। मैया कहलखिन वाह बाबा ठीक है, हैं ई तऽ ई कस्तारा के कुंड बना देलकै। दूध दही से भगवान नहा रहल छै। एक दिन यशोदा मैया एकांत में रहथिन काज करैत, आ ओहि काल में चुपचाप जाके माखन के घर में जाके, माखन के जे घर रहे, जे घर में माखन दही राखल जाइ छै, शून्य चोर यतः स्वयं निज गृहे हाय अंग वीण मणि स्तंभे स्वप्रतिबिंब वीक्षिवत तेनैव सार्धम भिया। भगवान चुपचाप जाके चोरबऽ लगलै। चोरबै कालमे सामने में रहे एना राखल दर्पण, ओहि दर्पण में मुंह देखलखिन कि डरा गेला। भगवान के भले लगे घर में चोरबा एकटा और आबि गेलै। आब तो भगलखिन महाराज, भगलखिन यशोदा मैया के जग, मैया मैया चोर घुसल घर में चोर। मैया कहलखिन चोर नहीं आबि सके हमरा घर में। से क्या मैया, विश्वास क्या नहीं है? कहलखिन जकरा घर में चोरक सरदार हो तकरा घर में कतौ चोर होय? हमरा घर में अपने हम चोरबा पोसने छी। हैं जे घर में कुकुर रहते बिलारि रहते पोसने लोग, वो दोसर हेतै, ओ दोसर। हम तऽ अपने चोरबा रखने छी, दो चोरबा लग में दोसर चोरबा कतऽ से दे? नहीं भेलनि विश्वास। एक दिन फेर गेलखिन, मातः क्व एष नवनीत मिदम चोरी तुम गृहम प्रविष्टः। फेर एलखिन, कहलखिन मैया चलू तऽ देखाउ तऽ के चोरबा छै। तऽ जाकऽ अपने फोटो देखा देलखिन दर्पण में, अपने मुंह। आइ तक तऽ मुंह देखने नहीं रहथिन, आइ पहिलुक बेर देखेलनि। तऽ भगवान कहलखिन देखियौ यार, मैया के हंसी लागि गेलै। एहि तरहे से भगवान चोरि करऽ लगलै। एक दिन सद्य पकड़ा गेला चोरि करैत। तऽ भगवान कहलखिन माँ हम माखन नहि खेलहुँ। तऽ तखन ई हाथमे किया लागल? रा देने छी से हमरा ई ताव दैत रहैए कंगन, ताहि दुआरे कनि माखनमे ढुका कऽ कनि एकरा कनि ठंडक करैत रहैए, ठंडाइ होइत रहै, ताव दै छलैए, ताहि दुआरे गर्मीसँ मुँह कानमे लगा लेलहुँ। एहि तरहे भगवान भगवान धीरे धीरे पैघ भेलै। ग्वाल बाल सब एलनि भेंट करैके लेल। ग्वाल बाल सब जेलै तऽ भगवान तऽ बड़ा सुन्दर हृष्ट पुष्ट, ग्वाल बाल सब रहे अहाँके लक लक पातर सबटा। तऽ भगवान कहलखिन मनसुखा जी एना किया देह हाथ अहाँके यौ? एहि शिबुआ किछु कऽ देलक की? एहन किया भऽ गेलै कहू? ग्वाल बाल कहल कि सरकार की कहू, नहि कहि सकै छी, हमरा सबके घरमे जे माखन मिश्री होइ छै सबटा जाके बाजार में बेच अबै छै हमर माय सब। कहबै तऽ एक रत्ती एना कऽ अर्घा लऽ कऽ चटा दे, खुरचन लऽ कऽ काटि कऽ दऽ देत एक रत्ती के, आ सबटा जाके बाजार में बेच अबै छै। तऽ भगवान के बड़ा तामस उठलनि एहि बात पर मे जे हमर ब्रज के संपैत आ जा रहल है बाजार, राक्षस सब खायत पीत, ओ सब मोटगर डटगर हैत। तैं भगवान बाल गोपाल चोर मंडली बना के आ सबके घरे घरे जे सब जाइत रहे बाजार में राक्षस सबके पहुंचाबे के लेल, तकरा सबके घर में घुसपैठिया जकाँ भगवान सर्जिकल स्ट्राइक कऽ के सबटा लूटि लै छथिन महाराज। असगरे नहि लूटै छथि, ग्वाल बाल के सेहो लुटबै छथि और बानर सबके सेहो। एक दिन अपन काकी के घर गेलखिन भगवान। काकी उपनंद, उपनंद जी महाराज के पत्नी बड़की काकी, बड़की काकी, बड़की काकी गोर लगै छी, खुश रहू खुश रहू खुश रहू। बड़ी दिन पर देखलहुँ नंदलाला कतऽ रही एते दिन तक, काज सब बहुत रास रहै छै ने चाची। अच्छा कहू आइ केना एलहुँ? आइ एहि दुआरे एलहुँ चाची जे अयोध्या के महात्मा सब एला हँ। महात्मा सब एलखिन तऽ हुनकर भंडारा तऽ हेबाक चाही। अरे बा बढ़िआँ बात, चलू तऽ कनि महात्माके दर्शन। तऽ नहि नहि, पहिले अहाँ स्नान कऽ लिअ तखन महात्माके दर्शन करब, आ ताबे हुनका सबके हम जे छै से बढ़िआँ जकाँ सेवा शुश्रूषा करै छी। ठीक छै बौआ, अपने घर छी, जे जतऽ हेतै से देख लियौ आ महात्मा सबके सेवा करू। सबटा ग्वाल बालके अपन ढुका लेलथि घरमे, आ जतेक बानर सब रहै तकरो सबके पिक्की मारि कऽ, ई रामावतार के जते बानर सब रहे सबटा कृष्णावतार में पहुंच गेलै वृंदावन नंदगांव, सबके बजा लेलखिन। ओ काकी जे एलखिन नहा के तऽ कहलखिन एहिसँ पहिले जे बाबाजी सब अबै छलै तऽ ओ सब जयकारा सेहो दै छलै, रामकृष्ण देव की, अवधपुरी मधुपुरी की, आद सरजू की, अनाद सरजू की। ई कोन बाबाजी सब एलै जे एको बेर भगवान के नामो तामो नहि लेलकै, लगे नवके पर बाबाजी भेलै। ओ जे एलै तऽ देखलखिन सबटा के मटकुरी सब लेने बैसल, घटाघट देने चलि जाय बानर सब, आ लल्ला गेट पर मे सेहो मटकुरी लऽ के बैसल उखैर पर मे। चाची पुछलखिन लल्ला महात्मा सब कतऽ छै? इएह सबटा महात्मा, ई सब महात्मा नहि छथिन, आइ काल्हिक महात्मा छथिन ई सब, दंडक वन के महात्मा सब छथिन सबटा। तऽ जे पिछला जन्म के महात्मा सब से एहि जन्म ग्वाल बाल भऽ गेला, बानर भऽ गेलै। काकी गेलखिन उपरा के देख ले, यशोदा मैया के जाके कहै छथिन तेरो लाल यशोदा छल गयो जी, तेरो लाल यशोदा छल गयो जी, मेरो माखन मेरो माखन चुरा कर बदल गयो जी, मेरो माखन चुरा कर बदल गयो री, मेरो माखन चुरा कर बदल गयो जी, मेरो माखन चुरा कर बदल गयो री, मेरो लाल यशोदा छल गयो जी, मेरो लाल यशोदा छल गयो री, मेरो माखन चुरा कर बदल गयो जी, मेरो माखन चुरा कर बदल गयो री। हरि बोल, बोले प्रेम से माखन चोर कन्हैया की। हो ग्वालिन सब उपराग दै छथिन यशोदा मैया के, मैंने चोरी से इसे मटकी उठाते देखा, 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 आप खाते हुए औरों को खिलाते देखा, आप खाते हुए औरों को खिलाते देखा। यदि असगरे खेते तो ठीक से भाई, लेकिन ये असगरे नहीं खाई छे। आप खाते हुए औरों को खिलाते देखा, आप खाते हुए औरों को खिलाते देखा, नाच कर घूम कर कुछ नीचे गिराते देखा, नाच कर घूम कर कुछ नीचे गिराते देखा, माल चोरी का इसे खूब लुटाते देखा, माल चोरी का इसे खूब लुटाते देखा। और एक बात कही यशोदा मैया, कहू बहिन, मेरे मुंह पर भी माखन मल गयो री, मेरे मुंह पर भी माखन मल गयो रे, ये तो चोरी करके बदल गयो जी। मेरो माखन चुरा कर बदल गयो रे, मेरो माखन चुरा कर बदल गयो रे, मेरो माखन चुरा कर बदल गयो। कनी प्रेम से कनी हाथ ऊपर कर हरि बोल। यशोदा मैया कहलखिन तखन बहिन एकटा काज करब, एक दिन पकड़ के कनी आनब एकरा, जखन देखा देब सरदार के पकड़ के तखन सबूत सही तखन ने। तो गोपी सब कहै छथिन हाथ आता ही नहीं दूर दूर रहता है, हाथ आता ही नहीं दूर दूर रहता है, हाथ आता ही नहीं दूर दूर रहता है, हाथ आता नहीं दूर दूर रहता है, चोर है चोर ये चोरी में चूर रहता है, चोर है चोर ये चोरी में चूर रहता है, चोर है चोर ये चोरी में चूर रहता है, चोर है चोर ये चोरी में चूर रहता है, चोरी करके भी सदा बेकसूर रहता है, चोरी करके भी ये बेकसूर रहता है, चोरी करके भी सदा बेकसूर रहता है, चोरी करते हुए बेकसूर रहता है, सर पे शैतान का इसके फितूर रहता है, सर के शैतान का इसके फितूर रहता है, सर पे शैतान का इसके फितूर रहता है, सर पे शैतान का इसके फितूर रहता है। मेरे माखन की मटकी उड़ल गयो रे, मेरे माखन की मटकी पटक गयो, मेरो माखन चुरा कर बदल गयो, मेरो माखन चुरा कर बदल गयो रे। तेरो लाल यशोदा छल गयो जी, तेरो लाल यशोदा छल गयो रे, मेरो माखन चुरा कर बदल गयो रे, मेरो माखन चुरा कर बदल गयो रे। अंत में गोपी सब चेतावनी दऽ रहल छथिन भगवान के और यशोदा मैया के, इसे समझा दे यशोदा ये तेरा बेटा है, इसे समझा दो यशोदा तेरा ये बेटा है, इसे समझा दे यशोदा ये तेरा बेटा है, इसे समझा दे यशोदा तेरा ये बेटा है, चोर ग्वालों का एक ये ही चोर नेता है, चोर बालों का एक चोर बाल चोर देता है, मार पड़ती है इन्हें और ये मजा लेता है, मार पड़ती है इन्हें और ये मजा लेता है, इसके बदले में जरा बंसी बजा देता है, इसके बदले में जरा बंसी बजा देता है। गोपी सब जे कहै छथिन खाली अहाँ छुछे छुछे माखन खाइ छी, बदला में हमरा सबके की, तो भगवान बंसी बना के सुना दै छथिन, इसके बदले में जरा बंसी बजा देता है, इसके बदले में जरा बंसी बजा देता है। जय मोती तेरो लाल यशोदा बदल गयो री, मेरो लाल यशोदा बदल गयो रे, मेरो माखन चुरा कर निकल गयो, मेरो माखन चुरा कर बदल गयो रे, मेरो माखन चुरा कर निकल गयो रे, मेरो माखन चुरा कर निकल गयो रे, ओ मेरो माखन चुरा कर निकल गयो जी, मेरो माखन चुरा कर निकल गयो रे, मेरो माखन चुरा कर बदल गयो जी, मेरो माखन चुरा कर बदल गयो रे। एहि तरह ग्वालिन सब आबि के यशोदा मैया के उपराग दै छै, हे यशोदा मैया अहाँके लला बदमाशी करै छथि, बदसान मुंचन क्वचित समय क्रोश संजात हास। ई केहन समयमे उपद्रव करै छथि, जखन गायके दुहैके बेर होइ छै ताहिसँ 1 घंटा पहिले गायके बच्छाके खोलि दै छथिन डोरी, सबटा गायके दूध पी लै छै। मटकूरीमे से दही तऽ खाए लै छथि, कमसँ कम मटकूरियो तऽ छोड़ि देथिन जे अगिलो दिन पोड़बै, तकरा फोड़ियो दै छथिन, ओतबी नहि करै छथि। घरमे पैसाबो कऽ दै छथि, ग्वाल बाल सब सब गोटे एना एना करै छथि। बानर सबके बजा कऽ कहै छथिन या घरमे पैखाना कर। ओ बानर सब की करै छै तऽ मटकुरीमे का दही खा लग, मटकुरीमे अपन कऽ दै छै। एहि तरहे उपद्रवी अहाँके लल्ला। यशोदा मैया कहलखिन ठीक छै, पकड़ि कऽ आनब तखन, आब की करबै सबूत। एहि तरहे महाराज तऽ भगवान पकड़ाओ जाइ छथि। यशोदा मैया डाँटै छथिन तऽ भगवान कहलखिन मैया मोहि माखन भावे, हमरा सबसँ नीक माखन लागैए, बजबैए ग्वालिन सब, ताहि दुआरे हम जाइ छी मैया, नहि बजा तऽ हम जेबै हम। तऽ भगवानके तऽ जाके पुकार करै छथिन तऽ भगवान पहुँच जाइ छथिन। ई ग्वालिन सब के छथिन महाराज? पूर्व जन्म के ऋषि मुनि महात्मा सब छथिन जे ग्वालिन बनि के एलखिन भगवान के भक्ति करे के लेल। कार्तिक मास एलै, एक बेर यशोदो मैया के तंग कऽ देलखिन भगवान। एकदा गृह दासी सु यशोदानंद गेहिनी, ततेक तंग केलखिन भगवान, ततेक उपद्रव केलखिन भगवान कि यशोदा मैया अकच्छ भऽ के नंदलाला के डर में डोरिए बान्हि देलखिन, आ डोरी बान्हि के उखड़ि से बान्हि देलखिन, लिअ आब बदमाशी करैत रहू। तऽ भगवान के नाम दामोदर पड़ि गेलै। दाम मने रस्सी, उदर मने पेट। भगवान बन्हा गेला प्रेम के चक्कर में। भगवान सोचलथि रामा अवतार में उखड़ि से बन्हने रहे सखी सब, बेर माए बान्हि देलथि उखड़ि से। ओठंगर कुटे काल में दुल्हा के बान्हल जाइ छै ने, बीच में उखड़ि चारू दिस से बान्हि दै छै। तऽ कृष्ण अवतार में सेहो भगवान अपन उखड़ि से बन्हा गेला, आ उखड़ि के घिचने घिचने भगवान अंगना में आनि लेलखिन। अंगना में जोड़ा गाछ रहे, ओकरा अर्रा के फंसा के भगवान खसा देलखिन। नलकूबर और मणिग्रीव नाम के देवता, कुबेर महाराज के बेटा, पूर्व जन्म दारू पी के घूमैत रहथि, गंगा जी के जल के दूषित करैत रहथिन, तऽ नारद जी श्राप देने रहथिन। दारू पियाक सबके गाछ वृक्ष में जन्म भऽ जाइ छै। गाछ वृक्ष में अब कतेक कष्ट होइ छै से देखियौ, केओ आबि कऽ ठाढ़े तोड़ि देलक, केओ आबि कऽ अपन कोदारि लऽ कऽ बैसल है तऽ अपन 2 कोदारि देलकै, अपन टंगारी लऽ कऽ गेल तऽ टंगारी अपन दऽ देलकै, अपन छाले छील लेलक, नहि बैसल है तऽ हाँसुए लऽ कऽ रगड़ि देलकै, जकरा जे मोन भेलै। गाछ वृक्ष कतेक कष्ट होइ छै। ई गाछ वृक्ष में जन्म ककर होइ छै? तऽ जे सब दारू पीबैए तकरे गाछ वृक्ष में जन्म होइ छै। तऽ नारद जी के पैर पकड़लखिन। नारद जी कहलखिन भगवान के स्पर्श प्राप्त है तो उद्धार भऽ जायत। तऽ भगवान दुनू गोटे के उद्धार कऽ देलखिन, आ दुनू गोटे भगवान के स्तुति करैत प्रायश्चित करैत अपन धाम चलि गेला। तऽ भगवान उखल बंधन सेहो भगवान लीला केलथि। आगू भगवान एक बेर माटि उठा के सेहो खा गेलखिन महाराज। बलराम जी देखलखिन, एकदा क्रीड मानस्ते रामाद्या गोपदारका कृष्णो मृदम भक्षितवान इति मात्रे नवेदयन। जागो पराग देलखिन बलराम जी, बेटा के समारू, बेटा उदंड भऽ गेल। यशोदा मैया कहलखिन से की है, एते दिन माखन चोरा के खाइत रहे, आब देखलियै माटि खा रहल है। यशोदा मैया दौड़ केलखिन, लल्ला मुंह देखा तऽ। भगवान कहलखिन भैया ना हम भक्षितवान अम्ब सर्वे मिथ्याभिशंसिनः, सब झूठ बोल रहा है, हम माटि नहीं खेलौ, मुंह दिखाता। तो भगवान जी कहलखिन आ, ओ जे आ केलखिन तऽ खमरोदसी ज्योतिर्णी कमासा सूर्येन्दु वहणी शशुनाम बुधींश्च। भगवान जी कहलखिन आ, ओ आम की देखा देलखिन, संपूर्ण ब्रह्मांडे देखा देलखिन। ओ माटि की देखथिन, ओ धरती देखलखिन बड़का तक, चंद्रमा नक्षत्र सूर्य इंद्र वरुण कुबेर 10 दिक्पाल नवग्रह ब्रह्मा विष्णु महेश सब शक्ति देवी देवता सबटा मुंह के भीतर में टहलैत। ई जे देखलखिन यशोदा मैया बेहोशे भऽ गेलखिन। भेलनि जी भगजोगनी सब दिन में की देख रहल छी, हमर लला के एतेक नजर लागि गेलै जे मुंह में देखा रहल छै देवी देवता सब। तखन भगवान यशोदा मैया के बुझलखिन मैया अहाँके तपस्या से प्रसन्न भऽ के अहाँके घर में हम बेटा बनि के आयल छी, हम माटि खेबै, पूरा त्रिभुवन हमरे पेट में छै, पूरा त्रिभुवन। ई तऽ माटि के एहि दुआरे स्वाद लेलिए जे एहि धरती पर ऋषि मुनि महात्मा संत भक्त सब जे चलै छथि वृंदावन के कुंज गली में, नंदगांव में, गोकुल में, से हुनकर चरण के रज के स्वाद कनि लै के लेल, महात्मा के चरण रज में तो महाराज स्वाद होइ छै, तै कनि खा के देख। एहन भाग्य छनि नंद बा यशोदा मैया के। आ महाराज ओ जे गाछ वृक्ष खसले, नंद बाबा सबके बड़ा आशंका भेलनि जे सबटा उपद्रव लल्ले पर में होइए, आब एहि जगह के खाली कऽ देबै, आब कतऽ चली? तऽ नंद गाँव के छोड़ि के, गोकुल के छोड़ि के आबि गेला वृंदावन। वनम वृंदावनम नाम फसव्यम नवकाननम गोप गोपी गवाम सेव्यम पुण्याद्रिव तृण विरुधम। जमुना मैया समीप में बहि रहल छथिन, गोवर्धन जी महाराज के पर्वत छनि और ओहि धरती के नाम छै वृंदावन। वृंदावन मने की होइ छै? वृंदावन किसे कहते हैं? कहलखिन यत्र वृंदायाः वनम वर्तते, मने तुलसी के वन जतऽ छथिन, तुलसी के जतऽ बहुत रास वन छथिन, समूह छथिन, वएह छियै वृंदावन। वृंदावन तुलसी, वृंदायाह वनम, जतऽ तुलसी के वन छथिन ओ वृंदावन, और जतऽ साक्षात राधा रानी के जे राजधानी, ओकरा लोक वृंदावन धाम कहै छै महाराज। तो सब गोटे वृंदावन धाम में आबि कऽ बैस गेलथि और वृंदावन धाम में रहऽ लगला। भगवान भऽ गेलथि 5 वर्ष के। 5 वर्ष के अवस्था में भगवान 3 टा राक्षस के उद्धार केलखिन। गैया चरबै काल में सबसे पहले बच्छा बनि गेलनि बत्सासुर, भगवान ओकरा मारलथि। बोगला बनि कऽ राक्षस अटैक केलकनि, भगवान लोल चीर देलखिन बकासुर के। कनि आगू बढ़ला, अघासुर नामक राक्षस मुंह फाड़ने ठार, ग्वाल बाल के गीर लेलकै पेट में, तो भगवानो पेट में घुसि के पेट के फाड़ि के बाहर निकलि गेलखिन। तो 3 टा राक्षस के भगवान उद्धार केलथि। आगू एकटा प्रलंबासुर नामक राक्षस रहे, भगवान तकरो उद्धार केलथि। धेनुकासुर नामक राक्षस रहे, भगवान तकरो उद्धार कऽ देलखिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो भगवान रोज गैया चरबै लए जाइ छै। देखियौ भगवान गोपाल भऽ गेलथि। गाय चरेनाइ सामान्य बात नहि छै। गाय एते पवित्र छथिन जे समस्त देवी देवता हुनका में निवास करै छथिन। 3.5 करोड़ तीर्थ, 33 करोड़ देवता, ब्रह्मा विष्णु महेश, समस्त नदी, समस्त पर्वत पहाड़। 2 गोटे पछुआ गेलथि, गंगा महारानी लक्ष्मी महारानी। तो लक्ष्मी जी के गोबर में जगह देलखिन और गोमूत्र में साक्षात गंगा महारानी महाराज। तो जिनका गाम पर में देसी गैया छथिन, वो घर घर नहीं छियै, वो तीर्थराज प्रयाग छियै। तीर्थराज प्रयाग में सब तीर्थ निवास करै छथिन ने, तो जतऽ गौ माता छथिन ओतऽ सब तीर्थ छथिन, सब देवता छथिन। गौ माता के प्रणाम करू, गौ माता के दियौन खाय के लेल हुनकर आरती उतारू, हुनकर पूजा करू, सब देवी देवता। गाय चरबै वाला के, गाय पोसै वाला के देह हरदम पवित्र रहै छै, ओकर देह पवित्र हरदम रहै छै महाराज। तो भगवान जे गाय चरबैत रहथिन तऽ ब्रह्मा जी के मोह भऽ गेलै। अखिल जगत के स्वामी भऽ के कतौ गाय चराबै, ए भगवान नहीं छिया। तो की केलखिन, ग्वाल बाल के बौआ कनि काल जाओ घुमा दियौ, जाओ, नहीं वो बुझते नहीं अहाँके बुझा दे, नहीं तो हमरे सबके दऽ दिअ तऽ खेलायब बैस कऽ। काल्हि जे जन्म लेलकै तकरो लऽ के आबि जाइ छै, नहीं ओ बुझते नहीं बुझा देते। ओ बानर बच्चा जकाँ चिचिया रहल छै। तो भगवान गोचारण करे के लेल जाइ छै। छोटे छोटे गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटे गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटो सो मेरो मदन गोपाल, प्यारो छोटो सो मेरो मदन। आइए प्रेम से। छोटे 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 गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटो सो मेरो मदन गोपाल, प्यारो छोटो सो मेरो मदन गोपाल। आगे आगे गैया पीछे पीछे ग्वाल, आगे आगे गैया पीछे पीछे ग्वाल, बीच में मेरो मदन गोपाल। बीच में मेरो मदन गोपाल। छोटे छोटे जय हो, गैया जय हो। छोटे छोटे ग्वाल, छोटे छोटे गैया छोटे छोटे ग्वाल। छोटो सो छोटो सो छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटो सो मेरो मदन गोपाल। हरी छोटो सो मेरो मदन गोपाल। हरी छोटो सो मेरो मदन गोपाल। हरि बोल। कारी कारी गैया गोरे गोरे ग्वाल। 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 श्याम बड़न मेरो मदन गोपाल। श्याम बरन मेरो मदन गोपाल। घास खाए गैया दूध पीबे ग्वाल। घास खाए गैया दूध पीवे ग्वाल। माखन खावे मेरो मदन गोपाल। माखन खावे मेरो मदन गोपाल। छोटे छोटे जय हो, छोटे छोटे जय हो। छोटे छोटे गैया छोटे छोटे ग्वाल। छोटे छोटे गैया छोटे छोटे ग्वाल। छोटो सो छोटो सो छोटो सो मेरो मदन गोपाल। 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 हरी छोटो सो मेरो मदन गोपाल। हरी छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटो सो मेरो मदन गोपाल। हरी छोटो सो मेरो मदन गोपाल। भगवान गैया चराबै छथि, गैया के घास आनि कऽ दै छथिन, दू पानि आनि कऽ दै छथिन पीबै लए। अपनो भूख लगै छनि तऽ पुरैनी के पात पर में भगवान जलखै करै छथि ग्वाल बाल के संगे बीच में बैस के। ग्वालो बाल के मोन होइ छनि तऽ खुआ दै छथिन, हुनको पात पर से लऽ कऽ खा लै छथि, हुनको हाथ से खा। प्रेम में तऽ ब्रह्मा जी के तऽ ई प्रेम त्रेम से मतलब नहि छनि। ब्रह्मा जी कहलखिन भगवान नहि छिया, नहि ऐठ कुटि के विचार छनि, नहि आसन तासन के विचार छनि, नहि एको रत्ती धर्मक ज्ञान छनि। अरे सामान्य व्यक्ति छियै तकरा हमसब भगवान बना देलियै। तऽ ब्रह्मा जी के बुद्धि चकरा गेलनि। ब्रह्मा जी परीक्षा लै के लेल भगवान के जतेक ग्वाल बाल जतेक बच्चा रहे तकरा किडनैप कऽ लेलखिन, चोरा लेलखिन, ग्वालो बाल के चोरा लेलखिन, ब्रह्मलोक में जाकऽ बंद कऽ देलखिन। भगवान जे देखलखिन ब्रह्मा जी के करतूत तऽ भगवान कहलखिन देखियौ ब्रह्मा जी के गुरु से नहि गुरुआए तऽ जतेक ग्वाल बाल ततेक ग्वाल बाल भगवान अपने बनि गेलथि। जतेक लाठी गमछा डोल डोलची मटकूरी जे रहे सबटा भगवाने बनि गेला। आ जतेक महाराज बच्चा सेहो भगवाने। अब सोचियो ओ गाय के कते पुण्य कयल रहे, आइ बच्चा सब गेलै दूध पीबै लए तऽ भगवाने थन में मुँह लगा के दूध पी रहल छथिन। ओहि घर के व्यक्ति के कते पुण्य रहे जे घर के चरवाहा से आइ भगवान चरवाहा बनि गेलथि। आ भगवान पहुंच गेलखिन गाम पर में तऽ माय सब हृदय से लगा के दूध झड़ऽ लगलनि छाती से। होइ छनि जे हमर बेटा कतेक दिन पर परदेश से आयल। आ बेटा भोरे में गेल रहे, अब जाय कला में मार नहियो रहे, लेकिन जखन एलै तऽ होइ छै जे कते प्रेम करियै। किया? कियाकि स्वयं भगवान छथिन। ओहि पत्नी के कते भाग्य जिनकर पति बनि के एलखिन भगवान, ओहि माय के कते भाग्य जकर बेटा बनि के भगवान एलखिन, ओहि मालिक के कते भाग्य जकर नौकर एलखिन भगवान बनि के। तऽ घरे घरे भगवान बैसल छथि, कियाकि सबके भगवान वरदान देने रहथिन, एहि सबके मनोरथ के भगवान पूर्ण कऽ देलखिन। एक साल तक अहिना चलैत रहलै। ब्रह्मा जी के बुद्धि कंफ्यूज भऽ गेलनि, फ्यूजे उड़ि गेलै। ब्रह्मा जी पैर पर खसि पड़लखिन। 40 टा श्लोक में भगवान के स्तुति केलखिन। नौमिड्यते प्रभपुसे तटदिम्बराय गुंजावतंस परिपुच्छल सन्मुखाय वन्यस्रजे कवलवेत्र विषाण वेणु लक्ष्मस्त्रिये मृदुपदे पशुपांगजाय। भगवान के चरण में खसि पड़लखिन, तहन भगवान हुनका क्षमा केलखिन। एहि तरह भगवान, आब अहाँ सोचियो जे भगवान कतेक कृपालु दयालु छथिन। एक दिन भगवान के पता चललनि जे कालिया नाम के नाग जमुना जी के जल में आबि कऽ नुकायल है। केना पता चललनि? ओ गाय सब जे पानि पीबै लए गेलै से पानि पीबैत देरी मरि गेलै। जहर छलै, ओकरा मुँह से जहर निकलैत रहै छलै हरदम। आ ओ जहर वाला मिलल पानि पीलकै, गाय सब छटपटा कऽ मरि गेलै। तऽ भगवान के बड़ा क्रोध एलनि। भगवान कदम के वृक्ष पर चढ़ि के तीन लोक कर भार ले कूदी परे आशीष थिरक उठे मृदुपद कमल फण 71 30। भगवान सीधे ओहि कदम के वृक्ष पर चढ़ि के भगवान जमुना जी के जल में छलांग मारि देलखिन। कालिया नाग के चुनौती देलखिन भगवान। भगवान सने बड़ा भयंकर युद्ध भऽ गेलै। कालिया नाग जे मूरी नहीं नीचा करै छथिन तो भगवान अपन पैर लऽ कऽ ओकर मुंह के थकुच देलखिन। तच्चित्र तांडव विरोण फणात पत्रो रक्तम मुखे रुडु बमन नृप भग्न गात्र। ओकर जखन शरीर चरचर फटले, मुंह से खून के उल्टी हेबऽ लगले, तखन ओकरा भगवान मोन पड़लखिन। स्मृत्वा चराचर गुरुम पुरुषम पुराणम नारायणम तमरणम मनसा जगाम। यह स्थिति हमरो अहाँके, हमर अहाँके जखन शरीर जर्जर भऽ जाइए, आँखि आन्हर, पैरमे बातरस, कान बहिर, दांत टूटि जायत, एकोटा दांत नहि, आउ आउ करैत रहू, तखन भगवान मोन पड़ै छथिन। आब जे कहबै अहाँ राम राम तऽ मुँहमे दांते नहि छै, कहते आम आम। मुँहमे दांत रहतै तखन ने। वकारस्य दंतोष्ठम लृतु लसानाम दंता। आब देखियौ जे वर्ण दांत से उच्चारण हेतै, दांत छैहे नहि, आम आम करै बला, तखन केना हेतै महाराज? कहते राम राम आम आम। जखन बुढ़ारी अवस्था आबै छै लोकके, मरैके बेर, तखन भगवान मोन पड़ै छथिन। हमरो इच्छा होइ छलै सिमरिया जैतौ, हमरो इच्छा होइए कनि भागवत सुनितौ। ई बुढ़ारी अवस्थामे मरै कालमे, ओहिसँ पहिले तंदुरुस्त जखन छी, शरीर ठीक है, तखने भगवान के शरण में चलि जाओ। भगवान के शरण में जायके लेल दिन नहि तकाओ। जेना मेला घूमे के लेल कोनो दिन देखै छियै? ने भदपा भदबा, ने अधपारा, ने दिक्सूल। मेला लगले सुनलिए दौड़ गेलो, चल चल भोर गाओ बाबा चौक पर मेला लागल छै, चलिए जा कनि मेला देख। मेला घूमे के लामे कोनो दिन तकबै छै लोक एको बेर? आ नीक काज के लेल लोक दिन तकबऽ लागल, तैं जीवनमे आस पूरे नहि छै। ताहि दुआरे समय रहैत भगवानके शरणमे आबि जाउ। तऽ जखन शरणमे एलखिन तखन भगवान क्षमा केलखिन और कहलखिन जल्दीसँ अहाँ जमुना जीके पवित्र करू, एहिसँ निकलि जाउ। ओ कहलखिन तऽ जाउ कतऽ हम? यदि जमुना जी में नहीं रही तो जेबै कतऽ, कतऽ जाकर रहबै? अगर बाहर कतौ जायब तऽ गरुड़ जी मारि देतै। गरुड़ जी हमर दुश्मन छियै, गरुड़ जी साँप के दुश्मनी छनि। तऽ भगवान कहलखिन आब अहाँके माथा पर मे हमर चरण के चिन्ह भऽ गेल, पैरक चिन्ह भऽ गेल, लात के छाप। आबी जे देखथिन तऽ अहाँके किछु नहि करता। तैं देखबै साँपक कपार पर मे चिन्ह रहै छै। असली साँप, ओकरा मस्तक पर मे भगवान के पैर के चिन्ह रहै छै। ताहि दुआरे वैष्णव संप्रदाय मे वैष्णव भक्त सब माथा में चरण चिन्ह भगवान के धारण। ई की छियै? ई जे चंदन छियै, ऊर्ध्वपुंड चंदन, से भगवानक पैर के चिन्ह छियनि। भगवानक पैर के चिन्ह जकरा मस्तक पर रहै छै तकरा देख के जमराजो प्रणाम करै छथिन। शास्त्र में देलखिन, पद्म पुराण में कहै छथिन जे अपना मस्तक पर ऊर्ध्वपुंड चंदन तिलक करत, गोपी चंदन से जे तिलक करत, ओकरा जीवन में कोनो भी ग्रह नहीं आबि सकैए। नवग्रह ओकरा चंदन के देखे के छोड़ि दै छै। लिखल छै स्पष्ट रूप में पद्म पुराण। ताहि दुआरे गोपी चंदन भस्म ई सब अवश्य लगाबी। महादेव के भक्त छी तऽ त्रिपुंड करू। ई नहि जे कनिए टा के भस्मो लगेलहुँ तऽ कनि तना के लगेलहुँ जे केओ देखै नहि। होइत रहै छै लोकके जे बूढ़ो पुरान अवस्थामे कही हमर घुटमै की कहै छै ओकरा, घटकैती कुटमैती कतहु ठीक भऽ जाय, आ तखन जे देखतै जे नहि नहि बर तऽ त्रिपुंड करै छै तऽ कहीं बियाह नहि भेल तऽ हजारक हजार रुपया वाला क्रीम लोक लगेते मुँह में, फेयर लवली ओ प्रचार अबै छै, 15 दिन लगाओ गोरा तन पाओ, भरि जीवन लगबैत लगबैत थाकि गेल। बिंदु भैया के एकटा मित्र छनि शिबू, ओ सुनल के प्रचार, 15 दिन लगाओ गोरा तन पाओ। ओ कहलकै तखन अपना महींस के लगा के गोर बना ली छी। की कहै छै महींस के पौस, ओ जा कि 15 ओ महींस जर बना ओ के गोर हेतै, लेकिन हम लगा रहल छी, लगा रहल छी। हजारक हजार रुपया लोग गोर बने के चक्कर में बर्बाद कर लिए। लेकिन यदि मस्तक पर चानन भ जाओ तो लोग सुंदर भ जाइ छै। चंदन लगा लिया, अहाँ केहनो नहेने छी, केहनो सुंदर छी, मस्तक पर चानन नहीं है तो डॉट भस के नहायल छी कि नहीं नहायल छी। और माथा पर चानन रहो, भले अहाँ नहियो नहायल छी, लोग बुझि देते नहायल छै। एहि चानन के खासियत छै, चंदनस्य महत पुण्यम पवित्रम पापनाशनम। चानन पवित्र कऽ दै छै व्यक्ति के, चानन सुंदर बना दै छै व्यक्ति के। तैं चानन करे में लाज नहीं करी, चंदन अवश्य करी, अपनो करी, अपना घर के बच्चों के सिखाबी। भगवान उद्धार केलखिन है तो भगवान आब कालियानक मस्तक पर लऽ लेलकनि, कहलखिन चलू ऊपर सरकार। तो भगवान नृत्य करे, बंसी बजबे, देवता सब मृदंग बजा रहल छथि, तांडव गति मुंडन पे, तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी, तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। पम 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 पग पटकत फम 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 फननी ऊपर, पम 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 पग पटकत फम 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 फननी ऊपर, भीम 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 विनती करत नाग बधुहारी, भीम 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 विनती करत नाग बधुआली। तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी, तांडव गति मुंडन पे नाचत गिरधारी, तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी, तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। विविध विविध विद्याधर सन सदन सनकादिक नंग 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 नारद संग सन सनकादिक नन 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 नारद मुनि, बम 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 महादेव, मम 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 महादेव, मम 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 महादेव, कानन गिरधारी, तांडव गति मुंडन पे नाचत गिरधारी, तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। विविध विविध विद्याधर दम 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 देव सकल, विविध विविध विद्या दम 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 देव सकल, गुणी गंधर्व देत तारी, गुणी गंधर्व देत तार, देत देत तारी, तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी, तांडव गति मुंडन पे नाचत गिरधारी। सूरदास प्रभु की वाणी किंग किंग किन जानी, सूरदास प्रभु के बानी किन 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 ऊन जान, वंदन जन चरण परत चंचन जन चरण धरत, चंचन जन चरण धरत निर्भय भय कारे, चंग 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 चरण निर्भय बेकारी। तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी, तांडव गति मुंडन पर नाचत धारी, तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी, तांडव गति मुंडन पे नाचत गिरधारी, तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी, तांडव गति नाचत गिरधारी, तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। नाचत तच्चित्र तांडव विरगुण फणाद पत्रो। भगवान महादेव जकाँ तांडव नृत्य केलखिन तऽ महादेवो के आश्चर्य लागि गेलनि। जे हम तऽ पहाड़ पर नचै छी, ई तऽ कालिया नाग के कपार पर नाचि कऽ देखा देला, ई तऽ हमरो से बड़का नटुआ भऽ गेलै। तैं भगवान के नाम नटवर पड़ि गेलै। महादेव के नाम नटराज और महादेव के जे स्वामी छथिन हुनकर नाम नटवर पड़ि गेलनि। ई दृश्य जखन देखलखिन पूरा ब्रजवासी सब एलखिन दौड़ल दौड़ल, ग्वाल बाल जाके उपराग देलकनि, लल्ला डूबि गेल। यशोदा मैया दौड़ के एलथि, देखलखिन कालिया नाग के देह पर नृत्य करैत महाराज नचैत देखलखिन। ओ जे दृश्य देखलखिन तऽ एतेक दिन जे गोपी सब भगवान से प्रेम नहीं करैत रहथिन, अब ओहो सब प्रेम करऽ लगलखिन भगवान के चमत्कार के देख के। कियाकि महाराज एते दिन जे पहले से छथिन ब्रजवासी सबसे तो प्रेम करते छथिन, लेकिन जब आन आम गाम से जे नव दुल्हीन सब एले हैं ओ सब तो भगवान से प्रेम नहीं करै छथिन, भगवान के देखबे नहीं केलखिन है तक कहियो। आ ताहिमे सबसे पैघ बात की छै तऽ जा कि घर अबै छै दुरागमन भऽ के तऽ साउस कहै छै खबरदार कन्हैया जी के नजर से नजर नहीं मिले भैया, नंद लाला दिस तकिया नहीं, नहीं तऽ जीवन उजड़ जेतौ सबके। कियाकि नंद लाला दिस जे एक बेर ताकि दै छै ओकर तऽ महाराज घरे परिवार सब उजड़ जाय, बताह भऽ जाइ छै, ओकरे पाछू पाछू रहै छै दोस्त। तऽ पुतोहु सब साउस के गप मानलकै, लेकिन जखन आए देखलकनि भगवान श्याम सुंदर कन्हैया को स्वरूप, बंसी विभूषित कराणवणीर्दावा पीतांबरा तरुण बिंब फलाधरोष्ठा पूर्णेन्दु सुंदर मुखादर बिंद नेत्रा कृष्णात् परम किमपि तत्त्वमहं न जाने। आइ जे भगवान के जे सुंदर स्वरूप के दर्शन भेलै सबके, तऽ सब माथा पीटै छै जे सौसक गप किया मानलहुँ। भक्तियो भजन में लोकक गप मानल जाइ छै महाराज। संसारक परिचर्या में गप मानियो खूब, लेकिन धर्म साधन में नहीं। लोग कहत हमर सौस बड़ खराब, केओ कहत हमर बरे बड़ खराब, केओ कहत हमर ननदे बड़ खराब, केओ कहत हमर कनिए बड़ खराब, केओ कहत बरे हमर दोसर तरहक छै सरकार, ताहि दुआरे हमरा भजन नहि कयल होइए। हम पूछै छी अहाँके, कोन आदमी 24 घंटा लगमे बैसल रहै छै? अहाँ भोरे सवेर सकाल 4 बजे उठि कऽ अहाँ भगवानक नाम जप कऽ लेबै तऽ अहाँके साउस देखै लए आयत? हरदम रहतै साउस बैसल लगमे। आ भगवानके नामोसँ लोक लोकके दुश्मनी करतै। पति एथिन बाजैके लेल जे अहाँ भगवानक नाम नहि लऽ सकै छी। भगवानक नाम तऽ कहुना के लऽ सकै छी, भक्ति तऽ कहुना कऽ सकै छी। ई अहाँके बहाना है, अहाँ कोइर छी एक नंबर के, आलसी छी एक नंबर के, तैं दोसर पर आरोप लगबै छी अहाँ। अहाँके स्वयं भगवान अहाँके बुद्धि नहि देने छै, अहाँ जैन से चाहै छियै जे हम एना रही, तैं दोसर पर आरोप लगा दै छी। जे आलसी व्यक्ति होइ छै ओकरा जे कहबै ने तऽ कहत ओ मना कऽ देलक, फला मना फला मना कऽ देलक, ताहि दुआरे हम एहि काज दुआरे तऽ ओहि काज, नाना तरहक बहाना बना कऽ अहाँके ओ ईमानदारीसँ काज नहि करत। विभीषण जी महाराज लंकामे रहै छलथि, लेकिन लंकोमे रहि कऽ राम राम तहि सुमिरन कीन्हा, हृदय हरस कवि सज्जन चिन्हा। जे रावण के राम से दुश्मनी रहे तो रावण के भय भऽ कऽ विभीषण जी महाराज भक्ति कऽ लेलथि। जे लंका में चारू दिस राक्षसे रहे, एकर अर्थ छै जे वास्तविक में भक्त छथिन ओ कोहुना के भजन कऽ लेथिन, दिन नहीं तकबऽ पड़ते, लोक पर में दोसर पर आरोप नहीं लगेते हो, तैं दोसर पर आरोप लगेनाइ छोड़ि दियौ। अहाँके कपार जरल अइ ताहि दुआरे अहाँके भगवानक भजन नहि कयल होइए, बस एतनी बात छै, बात खतम। कपार ठीक रहत भगवानक भजन भऽ जायत। नहि लोक कहै छै दुर्मतिया मारल छै, सएह वाला बात छै। एहि तरहे भगवान कालियानक उद्धार केलखिन हेँ। आब गोपी सब जिनकर तऽ पहिले से एडमिशन भऽ गेल छनि से तऽ भगवान के भक्त छथिन। अभी नवकी दुल्हिन सबके भगवान से केना जान पहचान हेतै? तऽ अभी नव दुल्हिन सब अगहन के मास जखन एलै तऽ राधा रानी के शरण में जाकर राधा रानी से प्रार्थना केलखिन, हमरो सबके किछु उपाय कऽ दिअ जे भगवान श्याम सुंदर हमरो सबसे प्रेम करता। तऽ राधा रानी तऽ कृपामयी छथिन, करुणामयी छथिन, दयामयी छथिन। राधा रानी तऽ राधा रानी छथिन महाराज। तऽ राधा रानी मंत्र देलखिन, कात्यायनी महामाये महायोगिन निधीश्वरी नंद गोप सुदम देवी पतिम मे कुरुते नमः। जाओ ई मंत्र के जप करब, जमुना जी में स्नान करब अगहन के मास में आ भगवती दुर्गा जी के भद्रकाली कात्यायनी के पूजा करब। तो ब्रज कुमारिका सब सब गोटे जाके जमुना जी में स्नान कऽ के और मंत्र के जप करै छथि। तऽ भद्रकाली प्रसन्न भऽ गेलखिन। आ भद्रकाली प्रसन्न भऽ गेलखिन तऽ भद्रकाली के तऽ रिलेशन में भाय छथिन कृष्ण भगवान। यशोदा मैया के बेटी छथिन ने भगवती जगदम्बा। दुर्गा सप्तशती में लिखल छै, नंद गोप गृहे जाता यशोदा गर्भ संभवा ततस्तो नाशिष्यामि विंध्याचल निवासिनी। ई विंध्यवासिनी दुर्गा महारानी भगवान कृष्ण के बोहिन छथिन। बोहिन प्रसन्न तऽ भाई साहब प्रसन्न। तऽ बस सब गोटे के तऽ किनकर कृपा से भगवान भेटलखिन? राधा रानी के कृपा से। ताहि दुआरे ब्रजमंडल में बड़ा प्रसिद्ध एकटा भजन छै महाराज, मीठे रस से भरोरी राधा रानी लागे, राधा रानी लागे, मोहे खारो खार जमुना जी पानी लागे, मोहे कारो कारो जमुना जी को पानी लागे, मीठे रस से भरोरी ओ ओ मीठे रस से भरोरी राधा रानी लागे, राधा रानी लागे, मोहे कारो कारो जमुना जी रो पानी लागे, मोहे कारो कारो जमुना जी पानी लागे। आणि प्रेम साधु कर का। जमुना मैया कारी कारी राधा गोरी गोरी, जमुना मैया कारी कारी जमुना गोरी गोरी, जमुना मैया कारी कारी राधा गोरी गोरी, जमुना मैया कारी कारी राधा गोरी गोरी। वृंदावन में धूम मचावे बरसाने की छोरी, वृंदावन में धूम मचाए बरसाने की छोरी, ब्रिज जय हो तो राधा की ओ आ, ब्रिज धाम तो राधा की रजधानी लागे, रजधानी लागे, मोहे कारो कारो जमुना जीरो पानी लागे, मोहे कारो कारो जमुना जीरो पानी लागे। राधे। हरि बोल। राधा राधा नाम रटत है जो नर आठो जाम, राधा राधा नाम रटत है जो नर आठो याम, राधा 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 राधा, राधा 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 राधा, राधा राधा नाम रटत है जो नर आठो जाम, राधा राधा नाम रटत है जो नर आठो याम, उनकी बाधा दूर करत है राधे जू को नाम, उनकी बाधा दूर करत है राधे जू के नाम, राधा नाम में सफल हो आ, राधा नाम में सफल जिंदगानी लागे, जिंदगानी लागे, लागे मोहे कारो कारो जमुना जी रो पानी लागे। मोहे कारो कारो जमुना जी रो पानी लागे। मीठे रस से भरोरी राधा रानी लागे, राधा रानी लागे। मोहे कारो कारो जमुना जी रो पानी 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 लागे। मोहे कारो कारो जमुना जी री बानो लागे। मोहे कारो कारो जमुना जी रो पानी लागे। राधा रानी के कृपा प्राप्त भेलनि समस्त गोपी सबके, और गोपी सब बड़ा प्रेम भाव से जाके जमुना जी में प्रत्येक दिन स्नान करै छथि। तऽ जखन वरदान प्राप्त भऽ गेलनि भद्रकाली के, तऽ वरदान के अभिमान में गोपी सब वस्त्र के त्याग कऽ के जमुना जी में कूदि गेलथि। और धर्मशास्त्र कहै छथिन स्त्री कपड़ा पहिरे के स्नान करैत, सचैल स्नान, वस्त्र सहित स्नान, वस्त्र रहित नहि। तऽ नगन नहाब निलज्ज स्वभावा, आ तुम सब ताहि सहज अपनावा। तऽ भगवान कहलखिन जखन कपड़ा के काजे नहि छै एकरा सबके, तऽ कपड़ा चोराइए लै छै। एते दिन माखन चोरबैत रहे, तऽ आब कपड़ो चोरा लेला भगवान। तऽ भगवान चीर चोर भऽ गेला, कपड़ा के सैत के राखि देलखिन कदमा गाछ पर में। आ बंसी बजा के गोपी सब कहलखिन गोपी सब खूब मोन से नहाय जाय जाओ सब गोटे, अपने नंद बाबा के चैन धार जमुना जी, टैक्स नहीं लगते, जतेक मोन हुए से उमकू नहाओ सब गोटे, उमक उमक। हाँ, जार के मास रहे, कनिए काल में ठिठेर गेलै गोपी सब। आब जे बाहर निकलते तऽ निकलत केना, एते काल तऽ जोश में अपन नहाइत रहे, बाहर निकलल तऽ कपड़े नहि, कपड़ा टांगल। तो गोपी सब सब बुझि गेलखिन हमरा से अपराध भेल, सरेंडर कऽ गेलखिन भगवान के, हाथ ऊपर कऽ के ना। तैं भगवान के नाम लऽ के लोग हाथ ऊपर करै छथिन, हम अपराधी छी, जय जय श्री राधे, हमरा सबके बचाओ, रक्षा करू। पानि में डूबे वाला के जे केओ बचबे लेते तऽ लात ऊपर करते कि पैर ऊपर, हाथ ऊपर से करो, हाथे ऊपर करते, हाथ पकड़ के खींचू, पकड़ लो हाथ बनवारी नहीं तो हम डूब जाएंगे। तैं लोग हाथ ऊपर कऽ के भगवान के पुकार करै छथिन, सरकार हम अपराधी छी, हम पापी छी, हम भवसागर में डूबि रहल छी, हमरा बचाउ। तो गोपी सब हाथ ऊपर कऽ के श्याम सुंदर ते दास्य, हे श्याम सुंदर, ऐसा हम अहाँके दासी छी, अहाँ जे कहब से करब हम। भगवान कहलखिन आबो जेबै ऊपर के देल हमर मैया की माखन चोरबै वाला, नहि नहि आब नहि ऊपर आब नहि ने जेबै कहै लए, जे कहब से करबै ने, हाँ करबै, हाथ जोड़ के प्रणाम करू, माथा झुकाओ। तो भगवान प्रणाम करेलखिन। प्रणाम किया करेलखिन भगवान, एतऽ देलखिन बद्ध्वांजलिम मूर्धन्य पनुत्तये हस कृत्वा नमोधो वसनम प्रगृह्यताम। भगवान गोपी सबसे प्रायश्चित करबेलखिन है, कियाकि ओ जमुना जी के अपराध केलखिन, वरुण देवता के अपराध केलखिन। अहाँ जल में नग्न स्नान करबे तो वरुण देवता के कष्ट हेतै। स्त्री शरीर के मर्यादा छै ने, स्त्री के एते जे महत्व देलखिन है भगवान, एहि संसार में स्त्री से पैघ महत्व ककरो नहीं छै। नारी के जे शरीर छनि ओ सामान्य शरीर नहीं छनि, नारी अपना कोख में भगवान के धारण कऽ सकै छै। बेटा बनबै के सामर्थ्य ककरा छै, के बना सके बेटा? तऽ नारी अपना कोख में भगवानो के राखि सकै छथि 9 महीना तक। ऋषि मुनि महात्मा के जन्म दे वाली, देशभक्त के जन्म दे वाली, बड़का बड़का प्रधानमंत्री राष्ट्रपति के जन्म दे वाली के होइ छथिन? माँ। जोगी ऋषि मुनि महात्मा एतऽ तक कि देवतो के जन्म दे वाली तऽ माए होइ छथिन। ताहि दुआरे स्त्री के शरीर के मर्यादा छै। स्त्री जतेक साफ सुथरा वस्त्र पहिरतै, जतेक झाँपल तोपल रहतै, तऽ हुनकर मर्यादा हुनकर सुंदरता ओतेक बढ़ि जाइ छै। अंग प्रदर्शन केलासँ हुनकर सुंदरता नहि बढ़ै छै। देह उघार कऽ ली ओहिसँ शरीर अहाँके पवित्र नहि भऽ जायत, ओहिसँ अहाँके नाम जस नहि हैत। ताहि दुआरे शरीरके अखनो देखबै बूढ़ पुरान सब खूब झाँपल तोपल रहै छथि। नव लोक सबके होइत रहै छै जे सरकार चला देतै कोनो चीज, आ शॉर्टकट कपड़ा चला देतै कोनो, नव लोक सबके तऽ होइत रहै छै। बूढ़ पुरान सबके देखियौ ने मर्यादा अखनो। स्त्री जतेक मर्यादामे रहतै ओतेक संस्कार रहतै, ओतेक घर संस्कारी हेतै, ओतेक बच्चा संस्कारी हेतै, ओतेक परिवार संस्कारी हेतै। ताहि दुआरे नग्न प्रदर्शन ई विदेशी धरतीके सभ्यता छियै और विदेशक लोक सबके देख के अपना जीवनमे आचरण नहि करू। तैं अपना धिया पुता के काटल फाटल छोटकी कपड़ा पहिराबे के प्रयास नहीं करू। अहीं के रुपया पर ना अबै छै कपड़ा यो, आ काल्हिका टाइम में कहबै हमर बच्चा खराब भऽ गेल। तऽ बचपने से दियौ। हमरो बड इच्छा होइ छलै हाफ टी शर्ट पहिरियै, बाबूजी एक बेर काटिए देलखिन हँ, कहलखिन कुर्ते पहिर सकै छी, धोतिए पहिर सकै छी। तऽ कहलनि जे लगमा जे हम जाइ छी तऽ हमर धोती फाटि जाइए साइकिलमे फँसि कऽ। कहलखिन फाटत दियौ, हमरा घरमे धोतीके अभाव नहि अइ, जतेक फटतै ततेक नवका धोती देब अहाँके। तऽ हम कहियनि जे सब पेंट पहिर कऽ, पंडीजी सब तऽ पेंटो पहिर कऽ अपन करै छथि सब काज। तऽ हँ विद्यार्थी सब अनघड़ी अपन पहिर लै छथि। हँ हमर पंडीजी सब ठीक छथि। हँ ई सब एकदम सिस्टम छै, कानून सख्त छै महाराज। तऽ लोक सबके देखियनि पंडीजी सबके, विद्यार्थी सबके, हमरा सब सीनियर विद्यार्थी सबके जींस पेंट पहिरने हमरो इच्छा हुए तऽ हुनकर एकदम कठोर कानून रहै तऽ नहि पहिर सकै छी। एहन समय एलै महाराज जे बिसरिए गेलियै पेंट शर्ट ककरा कहै छै से। बियाह जखन ठीक भेल हँ तऽ फोन आयल जे कै नंबर जींस पहिरै छियै। हम कहलियै तऽ बुझलो नहि कै नंबर पहिरै छियै। 2009 ईस्वी में पहिरै छलियै तऽ आब ओहि टाइमक जे नाप देब तऽ हमरा तऽ नहि आयल। वास्तविक में अखनो हमरा नहि बुझल हमर कै नंबर होइए से भाई, कियाकि बहुत दिन छोड़ना भऽ गेलै। तऽ कहैके तात्पर्य, और देखियौ ई पहिरलासँ आब इच्छे नहि होइ छै, एहि शरीरके मर्यादा छै। रस्तो पर चलैत रहब, जकरोसँ जान पहचान नहि तऽ कहत बाबा प्रणाम। ई अवस्था कते बढ़ा दै छै महाराज जे भले अहाँ 25-30 वर्ष के छी लेकिन लोक अहाँके बाबा कहत। एहि ड्रेसके, एहि सभ्यताके कतेक इज्जत छै से देखियौ। ताहि दुआरे जतेक मर्यादामे रहबै ओतेक हमर अहाँके संस्कार बढ़त, ओतेक प्रतिष्ठा बढ़त। तऽ भगवान एहि तरहे गोपी सबके ज्ञान देलखिन। और ओ चीर हरण तऽ बहाना रहे, चीर चोरेना की रहे, बहाना रहे। गोपी सबके शिक्षा देबाक रहे। भगवान गाम पर मेला तऽ देखलखिन 56 भोग बनैत, आंगन में गाय गोबर नीपल जाइत, अरिपन सब पारल जाइत, चित्रकारी होइत। तऽ बाबा से पुछलखिन भगवान अपि तत्रैव बलदेवेन संयुतः। भगवान बलराम जी संगे एलखिन और पुछलखिन बाबा ई की कऽ रहल छी? तऽ कहलखिन गोपान इंद्र याग कृतोद्यमान। हम सब इंद्र के पूजा करे के तैयारी, इंद्र भगवान के यज्ञ करबनि, पूजा करबनि। ओहि समय में इंद्र जे छै से अहंकार हुनका भऽ गेल रहे, तऽ भगवान से तऽ किछु छुपल नहि रहे। तऽ भगवान चाहलखिन हिनकर अभिमान के नष्ट कऽ दिए। तऽ कहलखिन नहि नहि, इंद्र पूजा कऽ के किछु नहि हैत, पूजा करू तऽ गोवर्धन भगवान के पूजा करू, कियाकि गोवर्धन नाथ सब किछु दै छथि। गाछ वृक्ष देखियौ पर्वत पर मे छै, फल फूल छै, घास छै, जमुना जी जल दै छथि। तऽ सबटा चीज जखन ई सब दै छथि हमरा, तखन हम पूजा करै लए किया जायब इंद्र भगवान के? हम सब तऽ किसान छी, हम सब तऽ महाराज सामान्य व्यक्ति छी, जंगल में रहै छी, गाछ वृक्ष जे भेटैए ताहि पर जीबै छी, धरती माता जे दै छथि ताहि पर जीबै छी। तऽ धरती के पूजा करब, ब्राह्मण देवता आशीर्वाद दै छथि, यज्ञ करबै छथि तऽ हुनकर पूजा करब। दीन दुखी जे द्वार पर अबै छथि भीख मांगे लए, एक मुट्ठी चाउर दै छियनि, कहै छथि हिनका 10 मंजिल के मकान भगवान दियौ, एक मुट्ठी चाउर में, एक मुट्ठी दान में, तो हुनकर पूजा करब। गौ माता दूध दै छथि, हुनकर पूजा करब। जमुना जी जल दै छथि, जमुना जी के पूजा करब। इंद्र के पूजा बंद करा देलखिन। इंद्र भगवान के क्रोध आबि गेलनि, सांबर तक मेघ के बजा कहलखिन डुबा दियौ पूरा ब्रजमंडल के। भयंकर वर्षा, तूफान, आंधी तूफान आबि गेलै महाराज। सब ग्वाल बाल गोपी सब दौड़ गेलखिन भगवान के शरण में, अहीं के कहला पर इंद्र के पूजा बंद केलहुँ। देखियौ इंद्र कुपित भऽ गेलै। भगवान कहलखिन चिंता नहीं करू, जिनकर पूजा केलियनि आ जिनका 56 भोग दिलियनि गोवर्धन भगवान वह रक्षा करते हैं। तो भगवान आबि के अपन कनिष्ठका उंगली पर गोवर्धन पर्वत के उठा लेलखिन। एक तुक्ते केन हस्तेन कृत्वा गोवर्धनाचलम, बाया हाथ के कंगुड़िया उंगली पर में, माने भगवान ई देखेलखिन जे अपना भक्त के लेल हमर तो बामा हाथ के उंगली काफी है, एहि उंगली से संपूर्ण जगत के हम रक्षा कऽ सकै छी। हम भगवान इंद्र के अभिमान के तोड़ि देलखिन। इंद्र के घमंड चूर चूर भऽ गेलनि। इंद्र शरण में एलखिन, विशुद्ध सत्वम तव धाम शांतम। भगवान क्षमा कऽ दिअ हमरा। भगवान कहलखिन जीवन में अभिमान नहीं करू। जे व्यक्ति अभिमान करैए ओकर सबटा धन संपत्ति हम छीन लै छी। हम जे अहंकार करैए ओकर सबटा ऐश्वर्य के हम चूर चूर कऽ दै छी। हम कठोर दंड दै छी ओकरा लेल, हम काल बनि कऽ तैयार रहै छी हम। तैं जीवन में अभिमान नहीं करू। अभिमान भगवान के भोजन छी। भगवान के भोजन की छियनि? अभिमान, अहंकार ओ खा लै छथिन। तऽ कथी लेल अभिमान? सुंदर छी बड तऽ एक से एक सुंदर लोक छै। धनक अभिमान है, एक से एक धनवान छै लोक। मने जाहि चीज के अहाँके अभिमान हुए तऽ पहिले आगू देखियौ अहाँ जे हमरो से नमहर लोक छै। आ यदि जीवन में कष्ट हुए तऽ अपना से नीचा देखियौ जे हमरो से नीचा लोक छै। आगू पाछू देखैत रहबाक चाही। यदि आगू पाछू देखैत रहबै तऽ बैलेंस बनल रहत। गाड़ी चलबै काल में आगू में तऽ शीशा लगले रहै छै, लेकिन बैक मिरर सेहो रहै छै, कियाकि पाछू सेहो देखबाक छै महाराज। दुनू चीज रहै छै कि नहि? दुनू साइड रहै छै शीशा लागल, आगू में शीशा लागल। ओ देखने ओ की कथी लेल छै? बैलेंस बनबै के लेल। सब दिस देखैत सुनैत चलबाक छै लक्ष्य के दिस, तऽ एक्सीडेंट नहि हैत। तै जीवन में अभिमान नहीं करबाक चाही। भगवान इंद्र के अभिमान के नष्ट कर दिलखिन। बोले प्रेम से गोवर्धन भगवान की जय। गिरिराज धरन प्रभु तेरी शरण, गिरिराज धरन प्रभु तेरी शरण, राज धरन प्रभु। एकरा उघाड़ि दियौ। गिरिराज धरन प्रभु तुलसी के पात दऽ दियौ। राज धरन प्रभु तेरी शरण, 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 गिरिराज गिरिराज धरन प्रभु तेरी शरण, गिरिराज धरन प्रभु तेरी शरण, गिरिराज धरन प्रभु तेरी शरण। गिरिराज। हाथ ऊपर कऽ के प्रेम से सब गोटे भगवान से प्रार्थना करियौ, सरकार अहाँके शरण में छी। राधे। जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन। हे अशरण शरण, हे असरन शरण, हे असरन शरण, हे असरन शरण, हे दुख भंजन, हे दुख भंजन, हे दुख भंजन, हे दुख भंजन। गिरिराज धरन प्रभु तेरी शरण, गिरिराज धरन प्रभु तेरी शरण, गिरिराज धरन प्रभु तेरी शरण, गिरिराज धरन प्रभु तेरी शरण। हे दुख भंजन, हे सुख रंजन, हे दुख भंजन, हे सुख रंजन, हे दुख भंजन, हे सुख रंजन, हे दुख भंजन, हे सुख रंजन। जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, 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 जय जय राधा रमन प्यारो राधा रमन। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। बोले प्रेम से गिरधारी भगवान की जय हो। ती गोवर्धन जी महाराज साक्षात द्रोणाचल पर्वत के बेटा छथिन, जिनका रामावतार में हनुमान जी महाराज के वरदान प्राप्त रहे। तैं भगवान 7 दिन 7 रात तक गोवर्धन पर्वत के उठा के रखलखिन। समस्त ब्रजवासी सब नीचा में आबि के अपन जान माल के रक्षा केलथि और सब ब्रजवासी के भगवान के दिव्य 7 दिन 7 रात तक निहारैत रहलखिन भगवान के। ई सौभाग्य किनका प्राप्त भेलै? ब्रजवासी सबके प्राप्त भेलै। तैं ब्रजवासी के भाग्य को वेदन मुख न का वेदो वर्णन नहीं कऽ सकै छथि। ब्रजवासी के एतेक सुख छनि। भगवान ब्रजवासी के सबके गोलोक धाम के दर्शन करेलखिन और समय आबि गेलै महाराज। भद्रकाली जे वरदान देलखिन गोपी सबके, जे अहाँके नंद लाला भेटतै पति के रूप में, पति कामना से भजन केने रहथिन, तो कहलखिन 11 मास के बाद अहाँके भेटता। समय आबि गेलै तो भगवान शरद पूर्णिमा के रात्रि में जे रातिमे कोजगरा करै छी हम, कोजगरा के रातिमे भगवान बंसी बट पर जाके भगवान बंसी बजाबऽ लगलखिन। भगवान अपिता रात्रि सरदोत फुल मल्लिका वीक्षरंतुम मनश्चक्रे योग माया मुपाश्रितः। ऐ भगवान श्री लाडली सरकार के संग, राधा रानी के संग, श्री जी के संग दिव्य सिंहासन पर बैस के ऐ समस्त गोपी सबके आह्वान केलखिन, आओ हम पुकार करै छी अहाँके। एते दिन गोपी के मन होइ छलनि जे हम भगवान लगमे जाय, आइ भगवान के मन छनि जे गोपी हमरा लगमे आबथि। वीक्षरंतुम मनश्चक्रे, सुखदेव जी कहै छथिन भगवान मन के प्रकट केलखिन। केहन मन बनेलखिन? बस 9 बाजि रहल छै, बस भऽ गेलै, सुनिए लिअ, तकर बाद अहाँ प्रस्थान करबै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तऽ भगवान संकेत केलखिन, तऽ केना संकेत केलखिन भगवान? तऽ बंसी बजा कऽ हकार देलखिन सबके। लोग बिजो करबै छै ने, स्पीकर में नोत दऽ दै छै ने, तऽ भगवान बंसी बजा कऽ पुकार केलखिन गोपी सबके। ओ बंसी जखन बजलै महाराज, तऽ निशम्य गीतम तदनंग वर्धनम, ओहि निशीथ रातिमे जखन चंद्रमा पूर्ण बनि कऽ आकाशमे प्रकट रहे, तऽ भगवान जखन बंसी बजेलखिन, अनंग वर्धनम, काम बढ़बै वाला, कामना के बढ़बै वाला, तो गोपी सबके तऽ कामना रहबे करैन, अब कामना और बढ़ि गेलनि। की कामना? ए कहीं आस मिलन मन माही, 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 चली जाही गोपिन सुधिना, चली जाए गोपिन सुधिना। गोपी सबके सुध बुध नहि छै, सुध बुध हरा गेलै भगवान के दर्शन के कामना में, भगवान के दर्शन के कामना में गोपी सब भगवान लग में पहुंचलखिन। सुनी बांसुरी धुनी जब साध, जाकि बांसुरी के धुन सुनलखिन सब व्याकुल भऽ कऽ। देखियौ, एहिसँ पहिले जे जाइ छलखिन तऽ विशाखा चलू, ललिता चलू, कृष्ण भद्रा चलू, कृष्ण प्रिया चलू, सबके नाम पुकार पुकार कऽ के आ सब गोटे झुंडक झुंड मिल के जाइ छलै। लेकिन आइ जे विदा भेलखिन तऽ किनको पुकार नहि केलखिन, कियाकि सबके कामना छनि जे भगवान के संग एकांत में जाके मिलन करी। लेकिन एतऽ तऽ कांत एकटा, एकांत केना हेतै से कहू? पति एकटा छथिन और एतऽ महाराज कामना करोड़ों गोपी के छै। सब गोपी भगवान लग में आबि गेलखिन हेँ। केना एलखिन हेँ? तऽ परिवेशयन्त धित्वा पायन्ति शिशून पयः, बच्चा के छोड़ि कऽ, साउस के छोड़ि कऽ, ननैद के छोड़ि कऽ, पति के छोड़ि कऽ, खेनाइ बनेनाइ छोड़ि कऽ, सबक सेवा के त्याग कऽ के, संसार के सबटा धन संपत्ति के छोड़ि कऽ भगवान के प्राप्ति करै लए जखन गेलखिन तऽ संसारक सबटा आशा मनोरथ के छोड़ि के भगवान लगमे गेलखिन। हम अहाँ की करै छियै? सबटा मनोरथ आ माया के पकड़ि के भगवान लगमे पहुँचै छी, तऽ भगवान केना जा देता? अब भगवान लगमे हम मानि लिअ विदा भेलियै आ डाँरमे डोरी बान्हि लेलियै एकटा, आ ओ डोरीके बड़का गठर छै राखल गाम पर मे। आ भगवान लगमे गेलियनि तऽ डोरी तऽ बन्हल है डाँरमे, तऽ फेर ओ मशीन वापस वापस जेना पतंगमे से डोरी लागल रहै छै महाराज, गुड्डी से छोड़ियो देलक, आकाशमे गेल, फेर घींच लेलक, तहिना माया रूपी डोरी फेर वापस हमरा अहाँके घींच लैए संसारेमे। लेकिन गोपी सब सब त्याग कऽ के भगवान लग गेलखिन। भगवान सोचै छै जे कनि जांच पड़ताल गोपी सबके कऽ लिए। ई गोपी सब मोन से एलै हँ, हम बड़ सुन्दर छी तैं आयल हँ, काल्हि भऽ सकै हमरा से बेसी सुन्दर लोग भेट जाओ तऽ हमरा छोड़ि कऽ दोसर ठाम चलि जायत। की पता है बंसी के धुन सुनलकै हँ, काल्हि इहो से बढ़िया केओ बंसी बजा दो। कियाकि संसारक जे प्रेम छै ने से स्थायी नहि छै। बानर वाला प्रेम हमर अहाँके, बानर वाला प्रेम बुझलियै ने, कूद के एहि डारि पर से एहि डारि पर, एहि डारि पर से एहि डारि पर, एहि डारि पर से। जते प्रेम भेटतै महाराज तऽ पहिलुका लोक के छोड़ि देतै, दोसर लगमे चलि जायत। ई संसारक इएह प्रेम छियै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। संसार के प्रेम के महाराज विश्वास नहीं छै। संसारक प्रेम के विश्वास है? टुकड़ी टुकड़ी काटि देलकै बर के, ड्राम में सेट कऽ देलकै, बॉल सीमेंट भरि देलकै, दोसर लगमे चलि गेल। कनिया सने झगड़ा भेलै, कनिया के टुकड़ी टुकड़ी काटि के सूटकेस में बंद कऽ देलकै। लड़का लड़की के बियाह होइत रहे, सौमित समधिने अपन भागि गेल, बेटा क्या बियाह हेबऽ देतै, अपने भागि गेल। लिया बर कनिया के जे मुंह देखाइ होइत रहे, बर कनिया के देखाइ में अपन सौमित समधिने अपन कहलखिन चलू एकर सबके बियाह तऽ होइते रहतै, चलू अपना सब घुमै लए चलै छी। संसार तऽ ई छै महाराज जे एतुका प्रेम के कोनो विश्वास नहि कयल जाय। संसारक प्रेम धोखा छै। यहाँ सब लोग कहते हैं तू मेरा है, तू मेरा है। बिंदु जी महाराज कहै छथिन भगवान से, मैं किसका हूं ये झगड़ा तुम मिटा दोगे तो क्या होगा, अगर चरणों की सेवा में लगा लोगे तो क्या होगा। पूरा लियो कनी, अगर चरणों की सेवा में लगा लोगे तो क्या, मैं किसका हूं ये झगड़ा तुम मिटा दोगे तो क्या होगा। क्या कहता तो महाराज स्वार्थ के संबंध छे, याम लोग अपन डूबल है, उगडूब उगडूब करे। जे भगवान वास्तविक में प्रेम करे छथिन तिनका से प्रेमे नहीं, आ जे छल कपट के व्यवहार छे संसार से, तकरा प्रेमक चक्कर में अगर तुम मिल जाओ जमाना छोड़ देंगे हम, और तुम्हें पाकर जमाने भर से रिश्ता तोड़ लेंगे हम। यह संसारक संबंध छे महाराज। एहि प्रेम में हम भगवान के त्याग कर दी छे, लेकिन गोपी सब संसार के प्रेम के त्याग कर के भगवान से प्रेम एलखिन जोड़े के लेल, कियाकि बुझै छथिन ई संसार तो महाराज जिरक्स कॉपी छे, फोटो स्टेट, एक बूंद पानि पड़ते गलि जेतै। ई तऽ ककरो नहीं छियै महाराज। जगत में देखी झूठी प्रीत। बिंदु जी महाराज कहलखिन ने संसार के संबंध केहन छै तऽ चारि पाती में कहि देलखिन, साथी है मित्र गंग के जल बिंदु पान तक, अर्धांगिनी बढ़ेगी तो केवल मकान तक, परिवार के सब लोग चलेंगे श्मशान तक, और बेटा भी हक निभाएगा तो अग्निदान तक। संसार के संबंध यह छै। हमर बाबा एकटा किताब लिखने छथिन, ओहि किताब के नाम छै कर्णिका। हमर पितामह के लिखल छनि कर्णिका ग्रंथ। ओहिमे कहै छथिन महाराज जे अग्नि के परिक्रमा कऽ के सात फेरा, सात अग्नि के परिक्रमा चारि बेर फेरा, सातटा संकल्प कऽ के जे दुल्हिन के लोग घर में अनै छथि, वृद्धावस्था भेला पर में जखन पति के रोग कष्ट होइ छै तो स्त्री कहै छै मरियो नहि जाइ छै, बुढ़वा मरि जेतै से नहि, राति भरि हमरा सुतऽ नहि दैए। हमर जीवन के तेसर नंबर कथा गद्दी कथा चलैत रहे महाराज। आब तऽ 160 से ऊपर भऽ गेलै गद्दी कथा। एहि बीचमे तऽ डायरियो नहि देखलियै बहुत दिन से। 160 क्रॉस कऽ गेलै भगवान के कथा। आ तेसर नंबर गद्दी कथा जखन चलैत रहे तऽ एक दिन पहिले पहिले पहुँचै छलियै। आब तऽ समय नहि रहै छै महाराज, समये बड़ कम रहै छै। एक दिन पहिले पहुँचलियै तऽ जाकऽ देखलियै मंडप छै कि नहि, सजायल छै कि नहि, ठीक छै। तऽ मंडप सजबैत रहे सब, बगलेमे एकटा बूढ़ाके जांग टूटि गेल रहै, टांग टूटि गेल रहै, प्लास्टर कऽ देलकै। आ बूढ़ पुरान सबके तऽ मोन उड़ात रहै छै, अहाँके होइत रहै छै कते बौआए। ओ जे प्लास्टर भेल रहे से कनिया के गरियबै जी प्लास्टर करवा के हमरा ई पैर मोड़ि के घर में बैसा देलक। तऽ जे देने रहे डॉक्टर जे 25 दिन कम से कम राखू, 15 दिन में बुढ़वा नोचि देलकै, फाड़ि देलकै ओकरा। आब जे फाड़ि देलकै तऽ जांग कनकनै, 4 मास ओ कनकनै जांग। तऽ 12-1 बजैत रहे, सजावट होइत रहे, तऽ हमसब बैसल रही। बुढ़वा के चिकरे, ए बुढ़िया, बगल में सुतल रहथिन बुढ़ी, हमर जांग कनकनै, तू सुतल छ। तो बुढ़िया कहलकै से बढ़िया मरियो नहीं जाइ छै बुढ़वा, मरि जैते तऽ निश्चिंत भऽ कऽ हम सुतितहुँ। तऽ संसार तऽ इएह छियै महाराज, संसार इएह छियै। एतऽ बस सुख के लेल, सुख के सब साथी दुख में न को। लेकिन गोपी सब सबटा भगवान लग में एलखिन वास्तविक प्रेम लग के। तऽ भगवान परीक्षा लेलखिन, अहाँ किया एलहुँ, घर किया छोड़लहुँ, पति के किया छोड़लियनि, माय बाप की कहतै, समाज की कहत। गोपी कहलखिन तकर परवाह नहीं है। लगन तुम से लगा बैठे जो होगा, लगन तुमसे लगा बैठे जो होगा देखा जाएगा। अहाँके प्राप्ति करे हम जन्म जन्मांतर के बिता लेलहुँ, एक जन्म से नहीं, लाखों करोड़ों जन्म से तो यह खेला कर रहल छी। लगन तुम से लगा बैठे जो होगा देखा जाएगा, लगन तुम से लगा बैठे जो होगा देखो देखा जाएगा, तुम्हें अपना बना बैठे जो होगा देखा जाएगा, तुम्हें अपना बना बैठे जो होगा देखा जाएगा। अरे हाथ ऊपर करो प्रेम से। कभी डर था कि ये दुनिया, कभी डर था कि ये दुनिया हमें बदनाम कर देगी, हमें बदनाम कर देगी। कभी डर था कि ये दुनिया हमें बदनाम कर देगी, हमें बदनाम कर देगी। कभी डर था ये दुनिया हमें बदनाम कर देगी, लेकिन शर्म अब बेच खा बैठे, शर्म अब बेच खा बैठे जो होगा देखा जाएगा, शर्म अब बेच खा बैठे जो होगा देखा जाएगा। हरि बोल। कभी दुनिया से डरती थी, कभी दुनिया से डरती थी, कि छुप छुप याद करती थी, कि छुप छुप याद करती थी। कभी दुनिया से डरती थी कि छुप छुप याद करती थी, कभी दुनिया से डरती थी। हाँ हाँ हाँ, कभी दुनिया करती थी कि छुप छुप याद करती थी। लोकक डरे लोग भगवान से प्रेम नहीं करै छै। लोक की कहत, पुजगरी भऽ गेलै, चानन करै छै संसार के डर से। लेकिन पाप करे कला में लोग के डर नहीं छै, झगड़ा करे कला में डर नहीं। लेकिन गोपी कहै छथिन, लो अब पर्दा हटा बैठे, लो अब पर्दा हटा बैठे, जो होगा देखा जाएगा, लो अब पर्दा हटा बैठे, जो होगा देखा जाएगा। लगन प्रभु से लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। लगन प्रभु से लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। जो होगा देखा जाएगा, जो होगा देखा जाएगा। जो होगा देखा जाएगा, जो होगा देखा जाएगा। होगा देखा जाएगा, जो होगा देखा जाएगा। भगवान से कहै छथिन, जो होगा देखा जाएगा, संसारक परवाह नहीं है हमरा। मैं एवं विभोर हति भवान गति तुम नृशंसम। हमर त्याग नहीं करू। हमर हृदय के बात अहाँ बुझै छियै जे गोपी के प्राण अहीं छियै। तो भगवान कनि बहाना बनेलखिन है, भगवान नुका गेलखिन है, अंतर्धान भऽ गेलखिन है। गोपी सब ताकै छथिन बोने बोने जाके, कनि कनि के अपना आपके पश्चाताप कऽ रहल छथि, हमर ओहन भाग्य नहीं है, हमर ओते पुण्य नहीं है, श्याम सुंदर कन्हैया हमरा प्राप्त हेता। कनि कनि के भगवान के पुकार केलखिन है। जयति तेधिकम जन्मना प्रजः श्रयत इंदिरा शश्वतत्र दयित दृश्यता दीक्षुतावका त्वयि धृता सब त्वां विचिन्वते। जयति तेऽधिकं जन्मना प्रजः श्रयत इंदिरा शश्वतत्र शश्वतत्र शश्वतत्र। हे श्याम सुंदर कन्हैया, हम सब संसारक वस्तु के कामना से अहाँके शरण में नहीं आयल छी। हम तो संसार के त्याग कऽ केलहुँ हँ। अहीं कहै छी, सर्वधर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज। अहीं के सिद्धांत है जे सबटा धर्म के छोड़ि के हमरा शरण में आबि जाओ। धर्म ककरा कहै छी महाराज? धर्म ने की बुझै छियै? संबंधे के नाम धर्म छियै। माय के नाम धर्म छियै, पिता के नाम धर्म छियै, पत्नी के नाम धर्म छियै, पति के नाम धर्म छियै। धर्म शब्द के बहुत अर्थ छै। एहि धरती के नाम धर्म छै। उपनिषद में पढ़ियौ, अग्नि के नाम धर्म, वायु के नाम धर्म, आकाश के नाम धर्म, जल के नाम धर्म, एहि मन के नाम धर्म, इंद्री के नाम धर्म, एहि शरीर के नाम धर्म। ई सर्व धर्मान परित्यज्य मने की छियै? अर्जुन के जे कहै छथिन सर्व धर्म धर्मान परित्यज्य, एकर अर्थ की भेलै? धर्म तऽ एकेटा छै, तखन सर्व धर्मान बहुवचन किया कहलखिन? धर्मान परित्यज्य, सभी धर्मों को छोड़ दो, सभी धर्मों को छोड़ दो। इसका अर्थ है सभी संबंधों को छोड़ दो। संसारक जे संबंध है, वो संबंध अहाँके रक्षा नहीं करत। कर्तव्य छोड़ेल नहीं कहलखिन भगवान, आसक्ति छोड़ेल कहलखिन भगवान। ई नहि कहलखिन जे मायके छोड़ि दियौ, बापके छोड़ि दियौ, कनियाके छोड़ि दियौ, बेटाके छोड़ि दियौ, से नहि। आसक्ति जे रखने छी, माया मोह, ओ मोहके त्याग कऽ लिअ। अर्थ तऽ से छै, सर्वधर्मान परित्यज्य। हे अर्जुन, अहाँके जे मनमे बैसल अइ बाबा छिया, ई पिता छिया, ई ससुर छिया, ई मामा छिया, ई कक्का छिया, ई भाय छिया, तैं अहाँ बाण नहि चला रहल छी ने। अहाँ नहि चलाउ ने, अहाँ पर बाण चलायत। अहाँ नहि चलेबै, अहाँ पर चलायत। अहाँ नहि मारबै, अहाँके मारि देत। सएह ने भेलै महाराज। तैं भगवान कहलखिन ई सब धर्म के छोड़ि दियौ, हम जे कहै छी उतनी बात मानू और युद्ध करू। युद्ध केलखिन अर्जुन, परम पद के प्राप्ति केला। कतौ दोष लगलनि? नहि दोष लगलनि। ठीक तहिना सएह भगवान कहि रहल छथिन, सबटा धर्म के छोड़ि दियौ। संसार में जहाँ की है, मैं की कहत, बाप की कहत, पत्नी की कहत, पति की कहत, तो भगवान लग में नियम कानून लागू नहीं है। यहाँ संसार के डर से भजन नहीं कर रहल छी, संसार के माया के कारण भजन नहीं कर रहल छी। एक दिन समय आयत कियो सहायता नहीं करत। धुंधकारी के केलकै सहायता? धुंधकारी के प्रेत बनले तो मैं बचेलकै, बाप बचेलकै, यो परिवार बचेलकै। वो 5टा कनिया रखने रहे, पांचों कनिया रक्षा केलकै। के रक्षा केलखिन? भगवान, भागवत भगवान। से कहे के तात्पर्य छै जे जै संसार के चक्कर में अहाँ भक्ति नहीं कर रहल छी, भजन नहीं कर रहल छी, वो संसार काज नहीं देत। तो भगवान ई देखा देलखिन गोपी के माध्यम से। जखन भगवान गोपी के ठुकराइयो देलखिन तैयो वापस नहीं गेले। ओ कहलकै मरि जायब निश्चित, लेकिन अहाँके छोड़ि कऽ हम नहीं जायब संसार में। जाबे अहाँके प्राप्ति नहीं हैत ताबे हम संसारो में नहीं जायब। और जखन भगवान भेट गेलखिन, भगवान हृदय से लगेलखिन, ओहि गोपी के परीक्षा लेलखिन भगवान। 19टा श्लोक में भगवान के गीत गाबि के पुकार केलखिन है, समय के अभाव है। तखन भगवान प्रकट भेलखिन। भगवान कहलखिन हम तो परीक्षा लै छलहुँ। हे गोपी, अहाँके जे प्रेम है से दुनिया में कियो नहीं कऽ सकै। न पारे हम निर्वद्य संयुजा साधु कृत्यम व्यवधायुषा। अरे महाराज, लोहा के जंजीर के लोग चिबा सकैया, काटि सकैया, लेकिन परिवार के बंधन के तोड़नाइ मुश्किल भऽ जाइ छै। दुर्जर गेह श्रृंखला, भागवत में देलखिन है जे परिवार के जे संबंध छै ने से लोहा के जंजीर से बेसी कठोर छै, के छोड़ा सकैया? लेकिन गोपी सब सब माया के तोड़ के भगवान के शरण में आबि गेलखिन। तो भगवान हृदय से लगा कहलखिन अहाँ सब जे हमरा से प्रेम केलहुँ से हमरा पर कर्जा चढ़ि गेल, और वएह कर्जा उतारे के लेल भगवान के चैतन्य महाप्रभु बनि के अवतार भेलनि। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे। वएह कर्जा उतारे के लेल हा ललिता, हा विशाखा, हा राधे काना लगै छथिन महाप्रभु। महाप्रभु के छथिन? स्वयं भगवान केलखिन लीला। चैतन्य महाप्रभु के वएह लीला छै। एक कलयुग में आबऽ पड़लै, नवद्वीप में जन्म लऽ के बंगाल के खाड़ी के पवित्र कऽ देलखिन। वृंदावन धाम के गली गली में कनि कनि के पुकार करै छथिन गोपी सबके, कियाकि गोपी हुनका वियोग में कानल रहनि, तैं भगवानों के कानऽ पड़लनि। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करे सो तस फल चाखा। भगवानों के कानऽ पड़लनि, कियाकि भगवान कनेलखिन गोपी सबके। यही लीला अवतार के रहस्य छियै। एहि तरह भगवान सबके हृदय से लगा के महाराज केलखिन, सबके हृदय में समेट लेलखिन। आजू कथा के विश्राम दै छियनि, बाकी के शेष कथा सब गोटे काल्हि श्रवण लाभ प्राप्त करब। और सब गोटे ठाढ़ भऽ के आरती के दर्शन करी, प्रसाद सब गोटे लऽ लेब, तहने सब गोटे प्रस्थान करबै। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। अहाँके गाड़ी छै ने? गाड़ी आयल छै ने? अच्छा, फेर बजेबै, फोन करऽ पड़तै। आ नहि तऽ जाय कालमे जाइ छथिन अहाँके दुर्गानंद बाबू, तऽ वएह बाटे जाइ छथिन, तऽ अहाँके छोड़ि देतै, तऽ नहि कोनो बात छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। और सब गोटे ठाढ़ भऽ जाय। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की, रास बिहारी सरकार की जय। जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। राधा नाचे कृष्णा नाचे, नाचे गोपी जन। मन मेरो बन गयो सखीरी पावन वृंदावन। मन मेरो बन गयो सखीरी पावन वृंदावन। राधा नाचे कृष्णा नाचे नाचे गोपी जन। मन मेरो बन गयो सखीरी पावन वृंदावन। मन मेरो बन गयो सखीरी। रास रचो रास रचो रास रचो है, रास रचो रास रचो रास रचो है। यमुना किनारे कान्हा रास रचो है। रास रचो रास रचो रास रचो है, यमुना અને પ્રેમ સમસ્તીમાં. रास रचो है। आ सब नीचे से आरती करब, दूटा आरती नीचा में। राधा नाचे कृष्णा नाचे नाचे गोपी जन। राधा नाचे कृष्णा नाचे नाचे गोपी जन। मन मेरो बन गयो सखीरी पावन वृंदावन। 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 रास रचो रास रचो रास रचो है, रास रचो रास रचो रास रचो है। यमुना किनारे कान्हा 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 रास रचो है। छम छम नाचे राधा रानी, छम नाचे राधा रानी। सुन के मीठी मुरलिया, सुन के मीठी मुरलिया। श्याम छवि पे हुई मस्तानी, छवि से हुई मस्तानी। नाचे हजारों सखिया, नाचे हजारों सखिया। रास रचो रास रचो रास रचो है, रास रचो रास रचो रास रचो है। यमुना किनारे कान्हा रास रचो है। रास रचो रास रचो रास रचो है, यमुना किनारे कान्हा रास रचो है। यमुना किनारे कान्हा रास रचो है। यमुना किनारे कान्हा रास रचो है। हे गिरधर तेरी आरती गाऊं, हे गिरधर तेरी आरती गाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं। कुंज बिहारी तेरी आरती गाऊं, कुंज बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली है गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी। चरणों से निकली है गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी। और मुकुट तेरे शीश पे सोहे, सुर नर मुनि जन मन को मोहे। और मुकुट तेरे सिर पर सोहे, सुर नर मुनि सब मन मोहे। दास व्यास के नाथ आप हो, सुख दुख जीवन प्यारे साथ आप। व्यास दास के नाथ आप, सुख दुख जीवन प्यारे साथ आप हो। प्यारी छवि तेरे मन में बसाऊं, प्यारी छवि तेरी मन में बसाऊं। देख छवि बलिहारी में जाऊं, देख छवि बलिहारी में जाऊं। हे गिरधर तेरी आरती गाऊं, हे गिरधर तेरी आरती गाऊं। कुंज बिहारी तेरी आरती गाऊं, कुंज बिहारी तेरी आरती गाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं। राधा बिहारी तेरी आरती गाऊं, राधा बिहारी तेरी आरती गाऊं। गोपी मुरारी तेरी आरती गाऊं, गोपी मुरारी तेरी आरती गाऊं। रास रचो रास रचो रास रचो है, जमुना किनारे कान्हा रास रचो है। रास रचो रास रचो रास रचो है, यमुना किनारे कान्हा रास रचो है। हरि बोल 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 हरि। हर हर महादेव हर हर महादेव महादेव हर हर महादेव हर हर महादेव। बम बोले बम बोले बम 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 बोले बम बोले बम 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 बोले बम बोले बम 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 बोले बम बोले बम बम। यही वो नाम है, यही वो मंत्र है, यही वो मंत्र है, यही वो तंत्र, प्रेम से जपोगे तो मिटेंगे रे। बम बोले बम बोले बम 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 बोले बम बोले बम बम बम। बाबा ने ले चलियो हमरो अपन नगरी, बाबा लेने चलियो हमरो अपन नगरी। अपन नगरी यौ कैलाशपुरी, यौ अपन नगरी यौ कैलाशपुरी। बाबा ने चलियो हमरो अपन नगरी, यो बाबा लेने चलियो हमरो अपन नगरी। तिलक पतिया फूल चढ़ायब, फूल चढ़ायब, झाड़िए झाड़िए बस हाथ चढ़ायब, मारिए झाड़िए बस हाथ चढ़ायब। नित उठी नीर भरब गगरी, बाबा नित उठी नीर भरब गगरी। बाबा ने चलियो हमरो अपन नगरी, यो बाबा लेने चलियो हमरो अपन नगरी। अंगना बहारब बाबा दुआरा बहारब, अंगना बहारब बाबा दुआरा बहारब। ओ आरो बहारब अहाँ के डगरी, यो बाबा आरो बहारब अहाँ के डगरी। बाबा ने चलियो हमरो अपन नगरी, यो बाबा लेने चलियो हमरो अपन नगरी। भोला ने चलियो हमरो अपन नगरी, यो भोला लेने चलियो हमरो अपन नगरी। यो बाबा लेने चलियो हमरो अपन नगरी, हमरो अपन नगरी, हमरो अपन नगरी। हर हर महादेव। हरि ओम। जगेन जगमय जन्तदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न इह नाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरि ओम। ओम सीवन्तिकावकुलचम्बकपाटलाब्जे पुन्नागजातिकरबीररसालपुष्पै बिल्वप्रवालतुलसीदलमञ्जरीभि त्वं पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि तथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वरा, गृहाण परमेश्वरी। ओम एष मंत्र पुष्पांजलि समर्पयामि। ओम श्री सांग सायुध सवाहन सपरिवार भगवते श्री राधा कृष्णाभ्यां नमः। ओम श्री पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराण।